दुष्कर्म केले, ऊ खल, ऊ मतलब उस, खल मतलब दुष्ट, जय दुष्ट के संगति में आबि कऽ तू चोरी सनक दुष्कर्म केले, आइ ओकरे संगे तोरा बान्हि देबो। आइ मैया कन्हैया के उखड़ में बांधे के लेल तैयार छथिन, लेकिन रस्सी पर रस्सी जोड़े दिया छथिन, दू अंगुरी कम पड़े छै, दू अंगुरी कम पड़ि रहल छै, चारि अंगुरी नहि कम पड़लै, तीन अंगुरी कम नहि पड़लै, किया दुइये अंगुरी कम पड़लै? एहि दुआरे जे भक्त के द्वारा श्रम नहीं भेनाइ एक अंगुरी के कमी, और भगवानक कृपा नहीं भेनाइ ई दोसर अंगुरी के कमी, दोसर अंगुरी के कमी। भक्त के द्वारा श्रम भ गेलै तऽ भगवानक कृपा भ गेलै। देखियौ, विचार करियौ कि भगवान आत्मा राम छथिन, तैयो भूख लगला पर कनै छथिन, पूर्ण काम भेला के बादो माखन के लेल अतृप्त रहै छथिन, शुद्ध सत शुद्ध सत्व स्वरूप भेला के बावजूदो क्रोध करै छथिन। यौ, राज लक्ष्मी से भगवान संपन्न छथिन, ताहिके बादो चोरी करै छथिन। काल जकरा भय से भयभीत रहै छै, ओ मैया जसोदा के सामने भयभीत छथिन। मोन के गति से तेज भगे वाला मैया जसोदा के हाथ से पकड़ा गेनाइ, ई सब हुनकर भक्त वत्सलता ने छियनि, स्वाभाविक भक्त वत्स्यता छी। शास्त्र कहै छै भक्ता धीनो दीवानिसी। कृष्ण कहै छथिन कि मैं भक्तन के दास, भक्त मेरे मुकुट मणि। एहि चमत्कारी तथ्य पर वह विश्वास नहीं करते जकरा भगवान पर विश्वास नहीं हेतै, और जे भगवान और हुनकर सर्व गुणमयता के नहीं जाने छै, ओ तो एहि लीला पर में नहीं है विश्वास करते, वो तो कहबे करते कृष्ण रास कलके। लेकिन भक्त हृदय एहि लीला के श्रवण क कऽ द्रवित भऽ जाइ छथिन, गदगद भऽ जाइ छथिन, प्रेम सरोवर में गोता लगबै छथिन। एहि तरहे भगवान अब उखल बंधन में आबि गेलखिन। अब बंधन में किया एलखिन? तऽ नारद के वचन के सत्य करबाक छनि हुनका। लोकपाल धनाधिपति कुबेर के पुत्र नलकूबर और मणिग्रीव, देवता के बेटा छै, कुबेर के कुमार छै, धन संपत्ति के कमिए नहि छै, देव योनि में छै तऽ बुढ़ापा नहि हेतै, रोग नहि ग्रसतै, तऽ एहिसँ मुक्त अछि। हिमालय छियै तपस्थली। अहाँ सब गौरसँ सुनियौ, इम्हर हमरा दिस उम्हर नहि ताकू, ई भेलै बेईमानी। मालिक जखन मालिक के ध्यान इम्हर उम्हर होइ छै, गामो घरमे देखैत हेबै, काज करैत लए जे जन अबैत हैत तऽ मालिक जे इम्हर उम्हर खा कऽ कनि आराम करै लए गेला तऽ जनो अपन बैस कऽ ताबे तमाकुल। कतऽ गेली रौ? मालिक चलि गेलियै कनि हैया पोखरि दिस गेल छलियै, अबै छी। ओहो चलि गेल अपन हवा लगबै। तऽ मालिक श्रोता मालिक होइ छथिन कथाके। तऽ हिमालय छियनि तपस्थली, मुनियों महात्मा के अनादि उपासना स्थल, भगवान शंकर पार्वती के बिहार भूमि, श्री हरि चरण समुद भवा, शिव श्री श्री बिहारिणी, शिव श्री बिहारिणी, कलिमल नाशनी पुण्य सलीला मंदाकिनी गंगा जतऽ कल कल निनाद करैत वेगवती भऽ कऽ प्रवाहित होइ छथिन। भगवान शंकर के अनन्य उपासक कुबेर के पुत्र नलकूबर और मणिग्रीव ओकर सात्विकता के नष्ट करे के सिवाय और की केलकै, की केलकै? त दिगंबर भेष में निवस्त्र भ क नारी समुदाय के संग जल क्रीड़ा में निमग्न अछि। आब किया किया तऽ ई हिमाच्छादित प्रदेश छै, एतऽ ककरो अबै के संभावना नहि छै, लेकिन कखनो कखनो की भऽ जाइ छै तऽ असंभवो बात संभव भऽ जाइ छै। आब अचानक नारद बाबा आबि गेलखिन भगवान शंकर के दर्शन कऽ कऽ नर नारायण के दर्शन करै लए बद्रिका आश्रम जाइ छलखिन। अप्सरा तऽ नारद जी के देख कऽ सवस्त्र भऽ गेलै, लेकिन ई कुबेर के कुमार सुरा के साश्चर्य रहला के कारणे नंगटे ओहि अप्सरा के खोजे में व्यस्त अछि। नारद बाबा के सामने पड़ि गेलै, सामने पड़ि गेलनि, जड़वत ठाढ़ भऽ गेल। जड़ संज्ञा में ठाढ़ कुबेर कुमार के नारद जी के तो कखनो क्रोध अबै नहि छनि, लेकिन नहि रहल। कहलखिन कहू ई कुबेर के कुमार शिष्टाचार बिसरि गेल। कहलखिन जो वृक्ष भऽ जो दुनू भाई। आब दुनू गिड़गिड़ा लगले। कहलखिन गोकुल में नंद के प्रांगण में जाकर ठाढ़ भऽ जो, जखन कृष्णा अवतार हेतै ओहिमे भगवान कृष्ण के स्पर्श से तोरा उद्धार भऽ जेतौ तोहर। देखियौ सरकार, आइ के समय में मनुख भऽ कऽ जे दारू शराब पीते ओकरा अगिला जन्म में भगवान गाछ बना कऽ पठा दै छथिन। किया भगवान कहै छथिन जे तोरा मनुख बनेलियो हम सुंदर सुंदर पदार्थ के सेवन करे ले, तू तो गंदा पानि पीबै छरो अभगला सरलाहा पानि शराब, तऽ अगिला जन्म में तेहन योनि में भेजबो जे जीवन भरि गंदे पानि पीबैत रहिए। तो भगवान ओहि जीव के गांव के नजदीक के वृक्ष बनबै छथिन, जतऽ माता लोकनि अपना बच्चा के विष्ठा कूड़ा कचरा सब ओहि वृक्षक जड़ि में फेंकै छथिन। आब देवर्षि नारद के देवर्षि नारद ओकरा अपना चरण में दंडवत करे के अवसर देने बिना अपन वक्तव्य जारी रखला। कहलखिन अरे ई शरीर तोहर छियौ या तोरा माता जी के जे तोरा 9 महीना पेट में रखल? नलकुबर मणिग्रीव के नारद जी पूछे छथिन, जकरा श्राप देलखिन हन तकरा पूछे, या तोहर नाना के रो जे तोरा माय के जन्म देलको, या ओहि सर्वशक्तिमान परमात्मा के जे तोरा से बलात् काज करा रहल छौ, या ओहि वन्य पशु के जे तोरा मरला के बाद चीर फाड़ के खा जतो, या ओहि पक्षी के जे एकरा नोच नोच के खा जतो, या ओहि धधकैत चिता के जे एकरा जरा के राख क देते रो। अरो निर्लज्ज, ई प्रकृतक वस्तु प्रकृते में समाहित भ जेतै, दरिद्रते एकर एकमात्र औषधि छियौ। जखन धनानंद के आँखि में दरिद्रता रूपी अंजन लगै छै ने, तहन ओकरा शरीर के सृजनकर्ता के स्मरण। देवर्षि नारद श्राप दऽ के चलि गेल। देखियौ, श्राप के पूर्वांश पर अगर विचार करबै तऽ निश्चित कुबेर कुमार के द्वारा कयल गेल अपराध के दंड छियै। अगर श्राप के उत्तरांश पर विचार करबै तऽ कोनो श्रेष्ठ देवता के वरदान से बढ़ि के छै। किया भगवान के दर्शन है। भगवान उखल बंधन ली, उखड़ि मे बन्हेलखिन। मैया जसोदा अपन उखड़ि मे बनि कऽ चलि गेली। एम्हर भगवान आब धीरे धीरे ओहि कमर से बान्हलाहा उखड़ि के खींचैत आगू बढ़ैत जा रहल हन। जखन आगू गेलखिन, दूटा जोटुआ वृक्ष छै, दुनू के बीच से निकलि गेलखिन। भगवान उखड़ि फंसि गेलै, उखड़ि में जोर लगेलखिन, दुनू वृक्ष खसलै, धाराशाही भेलै। आब जखन वृक्ष खसलै तऽ भगवान जोगमाया कऽ कहलखिन भगवती के जे देवी जी अहाँ सबके कान पर पर्दा कऽ दियौ। आंगन में, नगर में, मोहल्ला में कतौ किछु खसबाक आवाज नहि हेबाक चाही। जोगमाया सबके कान पर में पर्दा दऽ देलखिन। ओहिमे से दूटा तेजस्वी पुरुष निकललै, भगवान के प्रार्थना केलक और भगवान के स्तुति करैया, कृष्ण कृष्ण महायोगेश त्वामाद्यः पुरुषः परः व्यक्तव्यक्तमिदं विश्वं रूपं ते ब्राह्मणाविदुः। कृष्ण कृष्ण महायोगेश त्वामाद्यः पुरुषः परः व्यक्तव्यक्तमिदं विश्वं रूपं ते ब्राह्मणाविदुः। त्वामेकः सर्वभूतानां देहस्त्वात्मेन्द्रियेश्वरः त्वमेव कालो भगवान् विष्णुरव्यय ईश्वरः। कृष्ण कृष्ण महायोगेश त्वामाद्य पुरुषः परः व्यक्ताव्यक्तमिदं विश्वं रूपं ते ब्राह्मणाविदुः। वाणी गुणानुकथने श्रवणौ कथायां हस्तौ च कर्मसु मनस्तव पार्णः असमृत्या शिरस्तव निवास जगत प्रणामे। दृष्टि सत्तां दर्श नैस्तु भवत् कृष्ण कृष्ण महायोगेश त्वमाद्यः पुरुषः परः व्यक्ताव्यक्तमिदं विश्वं रूपं ते ब्रह्मणाविदु। व्यक्ताव्यक्तमिदं विश्वं रूपं ते ब्रह्म। कहल नलकुवर मणिग्रीव, हे योगेश्वर कृष्ण, अहाँ सच्चिदानंद स्वरूप छी, सबके अपना तरफ आकर्षित करे वाला पुरुषोत्तम छी। वेद ज्ञाता ब्राह्मण ई जनै छै कि व्यक्त और अव्यक्त सब किछु अहीं छी। अहाँ सर्वशक्तिमान छियै, एहि ब्रह्मांड के स्वामी छी, एहि ब्रह्मांड के स्वामी छियै। अहाँ सर्वज्ञ छियै, सर्वव्यापी छियै और अविनाशी। हम अहाँके प्रणाम करै छी। राधेश्याम, हम सब जे ब्रह्मांड में छियै, ई बड़ छोट ब्रह्मांड छै। एहि सृष्टि में 3.5 करोड़ ब्रह्मांड छै आ आ 3.5 करोड़ ब्रह्मांड, सब ब्रह्मांड में एकटा ब्रह्मा छथिन। कोनो में 4 मुख वाला, कोनो में 8 मुख वाला, कोनो में 32 मुख वाला। कहबै ई कतऽ से कहि देलियै? हाँ, जगन्नाथ जी में एकटा जगन्नाथ खंड कऽ कऽ पुस्तक छै, ओहि पुस्तक में ई बात लिखल छै। और वएह 3.5 करोड़ ब्रह्मांड जखन नोचै छै, घूमै छै, ओहिसँ जे ध्वनि होइ छै, ओहिमे महात्मा सब, ओहि ध्वनिमे सँ ओ महात्मा सब ध्यानस्थ भऽ कऽ ओ शब्द लेलखिन। ओ अ उ म, वएह भेलै ओम। आब कहै छथिन नलकुबर मणिग्रीव जे हे अनंत, हम अहाँके दासानुदास देवर्षि नारद के परम अनुग्रह से हम दुष्ट प्रवृत्त वाला अहाँके देव दुर्लभ दर्शन के प्राप्त कलहुँ, बार बार अहाँके नमन करै छी। भगवान कहलखिन आब जाने, आब तऽ भऽ गेल काज, स्वर्ग जा। कहलकै नहि, आशीर्वाद दिअ की कि वाणी गुणानुकथने श्रवणौ कथायाम, हमरा ई आशीर्वाद दिअ कि हमर वाणी केवल अहाँके गुणानुवाद के गावे, कानसँ हम अहाँके कथा के सुनी, शरीर हमर अहाँके सेवा में लागल रहे, मस्तक अहाँके चरण में झुकाए, दृष्टि एते महान हुए कि प्रत्येक व्यक्ति में हम अहाँके दर्शन करी। भगवान स्वयं बंधन में रहैत नलकुबर मणिग्रीव के बंधन मुक्त कऽ देलखिन। बोल बंधन मुक्त भगवान की जय हो। आब बिजली गिरे के आवाज भेलै। आब जतेक ब्रजवासी छलै सबके सब दौड़ल। मैया जसोदा एली। बाबा नंद कहलखिन जसोदा, एगो माटि के मटकी फोड़लकै तै ले एतेक क्रोध ये? अरे बानर पक्षी के अगर खुएबते छले तऽ ई तऽ बच्चा के दानशीलता भेलै ने, ई नीक बात भेलै जे बच्चा से किछु मंगियो आ बच्चा दऽ दिया, ई नीक बात भेलै, नीक संस्कार भेलै ओकर। आ नहि बच्चा से मंगलिया ओ राखि लेत एना कऽ पाछू कऽ कऽ, तऽ बुझियौ ओकर संस्कार खराब। तऽ मटकी फोड़ि देलकै ताहि लए अहाँ उखड़ि पर बान्हि देलियै। नंद बाबा स्वस्ति वाचन आदि करायल। प्रतिदिन के भांति जीवन क्रम आगू बढ़लै। राधेश्याम तत्पश्चात भगवान आब फलवाली के ऊपर कृपा केलथि। तत्पश्चात आब राक्षसक उपद्रव बेसी भऽ गेलै, तैं नंदादि गोप सब जे छथिन आपस में विचार केला, गोकुल नगर से उचित आवश्यक सामग्री के लऽ कऽ सीधा चलि एला कतऽ? तऽ वृंदावन। वृंदावन में भगवान के रक्षा के लेल, भगवान के रक्षा के लेल, भगवान के सुरक्षा में घर दुआरि सब छोड़ि देलकै। विचार करियो, आबि गेलै ओ कटही गाड़ी जे पहिले होइ छलै अपना सब दिस, ओहि गाड़ी के तर में सब घर बना बना के रहलै। आइ भगवान के बछड़ा चरबै के आदेश भेटलनि। की करबै, संक्षिप्त में कथा घीचऽ पड़ै छै, दर्शा तऽ देबै सब बात के, समय छै ने, तऽ ताहि दुआरे जे छै से। तऽ आब जखन बछड़ा चरबै लए गेलखिन वृंदावन में, नव नव आयल छलखिन, ककरो कोनो बातक जानकारी नहि छलनि, तऽ कंस के केना ने केना पता लागि गेलै, तऽ आघासुर के भेज देलकै। भगवान ग्वाल बाल के संग एला, भगवान मयूर के संग नृत्य करे में तन्मय छै। ग्वाल बाल सब कहलकै आघासुर जे एलै तऽ विशाल अजगर के रूप लऽ लेलकै, निचला ठोर सटा देलकै जमीन पर, ऊपरका ठोर आकाश में। ग्वाल बाल सब कहलकै रो ई कोन गुफा छियै रो? कहलकै एगो पूछै छै दोसर, कहलकै वृंदावनक कोनो गुफा हेतै? कहलकै ओ तऽ बुझलियै गुफामे हे किछु हेतै तऽ नहि, नहि हम दादीसँ सुनने छियै कि गुफामे संत महात्मा सब रहै छथिन, चल तऽ देखिए कनि संत के दंडवत कऽ लेब, चलि अबैत रहब। एक दूटा झाँकी गेलै, देखलकै दाँत, कहलकै साँपक, कहलकै रो ई तऽ साँपक दाँत जकाँ लगै छौ। कहलकै हे साँपक दाँत नहि छियै, गुफामे जगह कम ने रहै छै, तऽ महात्मा सब ई सोचने हथिन जे जे केओ दर्शन करे लए आयत तऽ एहि खुट्टी में अपन झोरा बोरा लटका देतै आ तहन आयत दर्शन कऽ कऽ ग्वाल बाल अपन झोरा टांगि देल। बछड़ा समेत ओहि अघासुर के मुंह में चलि गेलै। अघासुर के मुंह में जखन चलि गेलै, पाछू जे सखा छलै ओ कहलकै कानू। आब कृष्ण देखले, अरे राम, ई सब तऽ सब चलि गेलै अघासुर के मुंह में, आब हमर सखे नहि रह तो हम की करब रे का। लेकिन भगवान के भगवत्ता जागृत भेलै, भगवान एला और आघासुर के कंठ में जाकर बैस गेल। कंठ में जाकर बैसले, बैसला तो अनोर नियम महतो महियम, भगवान के चीटी के जकाँ सेहो बनबै छनि और पर्वत के जकाँ सेहो बनबै छनि। भगवान अपना शरीर के बढ़बऽ लगला, बढ़बैत बढ़बैत आघासुर के प्राण वायु अवरुद्ध भऽ गेलै, प्राण छुटलै। ओहि झोंक पर में प्राण जे निकललै, ओहि झोंक पर में गाय बछड़ा ग्वाल बाल वृंदावन के हरी भरी घास पर में आबि के खसलै। भगवान अपन अमृत वर्षनी मुरली के वादन कऽ कऽ ग्वाल बाल और बछड़ा के चेतना दियलखिन। देखियौ, लोक कहै छै ने जे एक बेर भगवानक शरणापनी ग्रहण कऽ लेलकै। एहि कथा से ई बुझक चाही जे यदि एक बेर भगवानक शरणापनी ग्रहण कऽ लेलकै आ प्रारब्धवश या कुसंगवश अगर मार्ग से भटक गेलै, मार्ग से भटक गेलै, तो ओकर निंदा अहाँ नहीं करियो, या तो लग में बैसा के ओकरा बुझबियो, निंदा नहीं करियो। से जो करबै तो पकड़ल जा भगवान घर में दंडित है। अहाँ जो निंदा करबै तो भगवान कहै छथिन यदि हमर भगत पाप में प्रवेशो कऽ गेलै, अघ मतलब पाप, आघा सुर यानी कि पाप के परमाधिष्ठान देवता, तो यदि हमर भगत पाप में प्रवेशो कऽ गेलै तऽ एहि कलयुग के मानव देखी हम स्वयं पाप में प्रवेश कऽ कऽ ओकरा बाहर कऽ लेलियै, बाहर कऽ लेलखिन। एम्हर तत्पश्चात आब कहलखिन जे वनभोज हेतै, सब ग्वाल बालक बीच में भगवान बैसला, बीच में चारू तरफ से ग्वाल बाल सब बैसल छै। आब ग्वाल बाल सब कहै छै कन्हैया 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 देखी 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 हमर माय कते सुंदर पकौड़ी बनेलकै। तो कहै छै हमर माय कते सुंदर दहीवाड़ा बनेलकै, देखी। आधा खा लै छै, अपना मुँह से और दऽ दै छै। मुंह से खेलकै आ दांत कटलाहा भगवान के खुआ दै छै, भगवान बड़ी प्रेम से खा ले। ब्रह्मा जी इम्हर जे आघासुर मरले तऽ देवतागण आकाश में वाद्य बजा रहल छथिन, पुष्प के वृष्टि करै छथिन। ब्रह्मा जी देखलखिन ब्रह्मलोक से जे इंद्र कोनो उत्सव तऽ नहि करै छथि, आ इंद्र उत्सव करै छथि तऽ हमरा बजेला कहाँ, नोत नहि देला, किया नहि देला, नहि रहल गेलनि। आबि गेला वृंदावन के आकाश में तऽ देखै छथिन पाप के परमाधिष्ठान देवता मरल पड़ल अछि आ ओकर प्राण पखेरु श्याम सुंदर के चरणार बिंद में विलीन भऽ गेलै। एहि खुशी में देवतागण बाजा बजा रहल छै, वाद्य बजा रहल छथि देवतागण। तहन दृष्टि गेलनि जी यज्ञ के भोक्ता जे जागिक ब्राह्मण के द्वारा सस्वर वेद मंत्र सँ जे हिनका सामग्री अर्पित कयल जाइ छनि, ओहि सामग्री के ई सकुचाइत ग्रहण करै छथिन। आ ई तमाम गमार ग्वालिया के बीच में कहै छै कन्हैया कन्हैया हमर मैया दहीबाड़ा बनेलकै, देखी लपदनी खा लै छै। कहू वएह भगवान छियै जे भगवान के स्तुति कऽ कऽ अनलियै कि कोनो दोसर छियै? इम्हर की भेलै, तऽ भगवान के जते बछड़ा छलनि ओ हरा हरा घास के लोभ में ओतऽसँ दूर चलि गेलै। ब्रह्मा जी के सुंदर मौका भेटलनि। ब्रह्मा जी ओहि बछड़ा के अपहरण कऽ लेलखिन, बछड़ा के अपहरण कऽ लेलखिन। चंदन जी, एहि तीनू रजकी के पाछू करू। हँ, एकरा तीनू के पाछू करू। तऽ आब बछड़ा तऽ चलि गेलै, बछड़ा नहि गेलै। हम मानव, हम सब भौतिक सुख रूपी हरी भरी घास, भौतिक सुख रूपी हरी भरी घास के बटोरे के चक्कर में भगवान से कोसो दूर चलि जाइ छी, जेना भगवान के बछड़ा चलि गेलनि। इम्हर ग्वाल बाल के बीच में भगवान बैसल छथिन, तो ग्वाल बाल कहै छै, कन्हैया रो, हमर तऽ बछड़ा नहि अछि। भगवान कहलखिन, अच्छा आँय, तोरा बीच में हम बैसल छियौ, हम तोरा भगवान नहि देखै छियौ, बछड़ा मन पड़ै छौ। इएह भेल रहनि दशरथ जी के। जय राजा के घर में चारि चारि गो बेटा, चारि चारि गो पुतोह, से राजा अपना पत्नी के संबोधन में गजगामिनी, मृगनयनी, कोकिल बैनी शब्द के प्रयोग करथिन। रामजी बुझलखिन, हम बेटा भऽ के एलियनि ताहिसँ की, दशरथ के मोन तऽ एखनो पत्नी में लागल छै। दशरथ के मोन के अपना तरफ करे के लेल भगवान वनगमन के लीला केने रहथिन। अपन स्मृति दियाबे के लेल दशरथ के आंखि से ओझल भऽ गेलखिन, ताकि दशरथ जी के मरण मंगलमय होय। आब बछड़ा इम्हर ग्वाल बाल के हरण कऽ लेलखिन। ताहिसँ पहिले जतेक ग्वाल बाल भोजन करै छलै, ओहिमे एकटा भगवान के सबसँ नितान्त गरीब सखा छलनि मधुमंगल। ओकरा मोनमे भेलै, सब तऽ अपना अपना घरके सामग्री कहि कहि कऽ खुअबै छनि भगवानके, हम तऽ अपने कृष्णक ओतऽ रहै छी, हम की अपन कहि कऽ दियै कन्हैयाके? भगवान सर्वांतरजामी छथिन, बुझि गेलखिन, सभक मनक भाषा बुझै छथिन। भगवान खेनाइ बंद कऽ देलखिन बीचमे। कहलखिन, आब हमरा मधुमंगल के घर के भोजन करे के अछि। एतेक खुशी भेलै मधुमंगल के, दौड़ल दौड़ल सोझे चलि गेलै अपना माय लगमे। माय पुछलकै, किया आबि गेलही बीचमे रौ? दुपहरिया में किया एलही? झगड़ा लड़ाई केलही हन? नहीं मैया, आइ ओहि सब सखा के बीच में कन्हैया हमर कते सम्मान केलकै हन। की भेलो मैया? आइ कन्हैया कहलकै जे हमरा केवल मधुमंगल के घर के भोजन करे के अछि, से घर में किछो छौ तऽ दे। पूर्णमासी जी कहलखिन, बेटा, जजमान के घर से तऽ किछु एलौ नहीं, घर में किछु छौ नहीं। हम देखी, ओहि सीक पर में परसुक्का करही छौ, उतारि ले। मधुमंगल ओहि करही के उतारलकै। बड़ी उल्लास के संग जा रहल छै। जाइत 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 रास्ता में भाव बदललै। कहलकै, 3 दिनक खट्टा करही छै, हमर कन्हैया केना खेतै? कन्हैया तऽ मीठ माखन खाइ छै, मीठ मिश्री खाइ छै, खट्टा करही नहि, कतौ एकरा नुका के राखि दै छियै। मधुमंगल कहलकै, मोन कहै छै जे कन्हैया चंचल छै, अगर नुका के राखि देबही ताकि लेतौ, फेंक देबै तऽ बर्तन फूटे के आवाज हेतै, कन्हैया नाराज भऽ जेतै। ई करै छी कि माफी मांगि लेबै, जल्दी जल्दी में ई करही हम अपने पी लै छी। मुँह से लगेलकै, जल्दी जल्दी में जे पीबऽ लगलै तऽ अगल बगल से खसि पड़लै, गाल पेट छाती सौंसे जे छै से पसरि गेलै। केओ ग्वाल बाल देखलकै, कहलकै, कन्हैया कन्हैया, देखी देखी, बड़ा एलै, हम खेबे नहि करब, मधुमंगल के घर के खायब। खाओ, आब खाओ, हुआ मधुमंगल खलो। कन्हैया दौड़ल एलखिन, मधुमंगल भैया, तूने ये कहा करी? मधुमंगल कहलखिन कन्हैया भैया आज माफी दीजो, 3 दिन की बासी करही खट्टी थी लाला, तू तो मीठो माखन खावे, मीठो मिश्री खावे, कल मैं ताल मखाने की खीर बना के लाऊंगा। भगवान कहलखिन नहीं रो, हमरा आइए खवा के। मधुमंगल के तामस उठि गेलै, कहलकै छैहे ने देखबही की, खट्टा छलै हम पी गेलियो। कन्हैया कहलखिन बहुत रास छै, ओकरा पेट छाती मुंह के जी से चाटि चाटि के भगवान बोल भक्तवत्सल भगवान की। एहन लीला भगवान अपना भक्त के संग करै छथिन। हमरा सबके भगवान से गप नहीं करऽ अबैया, सामग्री अर्पित नहीं करऽ पड़े अबैया। अर्पित अगर करब या भोग लगबै छियनि, लगा दै छियनि, दऽ देलियनि, भऽ गेलो थारी लोन। नहीं, भोग लगबियो, अहाँ ई मानसिक कल्पना करियो कि भगवान ओ भोग के पाबि रहल छथिन। भगवानों के घर में तो रसोई बन रहल हेतै, मैया जसोदा बनेने हेथिन, राधा रानी बनेने हेथिन, गोपी बनेने हेथिन। अहाँ के द्वारा देल गेल प्रसाद जखन भगवान पाबि लै छथिन, तहन मैया जसोदा के कहै छथिन, गोपी के कहै छथिन, राधा रानी के कहै छथिन जे हम एहि भगतक प्रसाद पाबि लेलियै, आब अहाँ अपना में से किछु दऽ दियौ। ई बुद्धिया से जखन प्रसाद पेबै, तहन ओ प्रसाद अहाँके कल्याणकारी हैत, ओ कल्याणकारी हैत। कोनो जरूरी नहि छै जे भगवान के आगुए में जाय तखने। तऽ चूल्हा पर से उतारू आ बर्तने में तुलसी दल छोड़ि ने दियौ, भगवान के थारी नहीं लगा के देबै ने, तुलसी दऽ दियौ। लेकिन समस्या छै जे तुलसी दै जोकरक रहऽ देबै तखन, रहऽ देबै ओहि जोकरक तखन, आ नहि रहऽ देबै तहन तऽ कोनो बाते नहि। खराबक प्रचलन तते जल्दी पटि जाइ छै। हमरा अनुभव अछि, हमरा अनुभव अछि, अहाँ सब सही या गलत से कहब, जे पहिले हमरा अहाँके घरमे मांसो मछली बनै छलै। आइसँ 35 साल पहिले, 38 साल पहिले मांसो मछली बनै छलै तऽ ताहिमे प्याज नहि पड़ै छलै, ई बात छलै। लेकिन कतऽसँ ई पटि गेलै से नहि कहि, पता नहि की छै, आ एतेक गलत चीज छै ओ। अब मंच से बजे के चीज नहीं छै। तांडव पुराण में वर्णन आयल छै, किएक तऽ बहुत लोग ओ खाइ छथिन, सब अपना अपना भाव से रहो। तांडव पुराण में वर्णन आयल छै, तऽ ताहि दुआरे तऽ भगवान एहन दयालु छथिन, कृपालु छथिन। ब्रह्मा जी सबके अपहरण केलखिन पहिला दिन। दोसर दिन का कथा में हम कहने रही, तेने ब्रह्म हृदय आदि कवये, मंगलाचरण के माध्यम से आदि कवये ब्रह्मणे ब्रह्मानम विस्माप्यतुम वत्स पत्स पालादि रूपम तेन विस्तारितवान तनु विस्तारिने। अपने स्वरूप के भगवान बढ़ा देलखिन, ओतेक ग्वाल बनि गेलखिन, ओतेक बछड़ा बनि गेलखिन। बछड़ा ग्वाल बाल बनलखिन तऽ ई कोनो बड़का बात नहि छै। तऽ ओहि बछड़ा के गर्दामी मुखारी सेहो बनलखिन, आ ओहि ग्वाल बाल के डोरा डोरि आ बाजूबंद सेहो बनलखिन, ओकर पेंट शर्ट सेहो बनलखिन यौ। जकर जे पोशाक रहे से बनि गेलखिन भगवान। 1 साल तक ई लीला चलले। किया ई लीला चलले? ब्रज के जतेक गाय रहे सबके ई इच्छा होइत रहे जे कन्हैया हमर बछड़ा होइत। सब गोपी के, सब माय के होय जे कन्हैया हमर बेटा बनते। वृंदावन के धरती के होय जे कन्हैया के अंग संग हमरो कहियो होता। बछड़ा बनलखिन तऽ जी से चटलखिन ओतुका धरती के। तैं ब्रज रज के एते महत्ता छै। ब्रह्म रज छियै। वृंदावन के माटि जे छियै से ब्रह्म रज छियै। ब्रह्म के ब्र लेलकै, रज के ज लेलकै, तैं भेलै ब्रज। आ तैं भगवान सब संगे बिहार केलखिन, तैं भेलै रास। लोक तऽ बुझलकै जे गोपी संगे बिहार केलखिन। राम राम राम। अरे रास ओकर नाम छियै। एहि दुआरे कहि दै छी पहिलैये जे भऽ सकैया काल्हि तऽ पक्के नहि कहब। रास ओ नाम छियै, विशुद्ध जीव और ईश्वर के मिलन के नाम छियै रास। यानी कि एना बुझि लियौ कि बच्चा जे माय के दूध पीबै छै, मातृ स्तन और बच्चा के मुंह के बीच में अगर रुइया के रेशा आबि गेलै तऽ बच्चा दूध नहि पी सकै छै। ठीक आत्मा और परमात्मा में रुई के रेशा बराबर अगर व्यवधान आबि गेलै तऽ रास के प्रतिमूर्ति नहि तैयार हेतै। सरकार राम जी से जखन भरत जी मिले लए गेलखिन तऽ रामो जी के 4 गो चीज के विस्मरण भेलनि। उठे राम कहू प्रेम अधीरा, कहूँ पट कहूँ निखंग धनु तीरा। 4 गो चीज राम जी के शरीर से खसि पड़लनि, पट निखंग धनुष तीर। जखन कि सगुन शास्त्र के मुताबिक योद्धा के शरीर पर से आयुध के खसनाइ अपसगुन के द्योतक होइ छै। आ भरत जी हर्ष शोक सुख दुख एहि 4 चीज के विस्मरण भऽ गेलनि भरत जी के। राम और भरत के जे मिलन भेलै वएह छियै रास। मतलब आत्मा और परमात्मा के बीच में एकटा अज्ञान जनित काला पर्दा छै। ओ पर्दा जखन उठि जाइ छै तऽ जीव के परमात्मा के बोध भऽ जाइ छै और ओकरा परमात्मा से साक्षात्कार हुअ लगै छै। परमात्मा से साक्षात्कार होइ छै, ओकरे नाम छियै रास। रास में केओ जे छै से लड़का लड़की के नाच नहि भेलै यौ। जीव गोस्वामी पाद भागवत के टीका में लिखने छथिन जे 33 करोड़ गोपी छलै। 33 करोड़ गोपी, गोपी पहिरे की छलै यौ तऽ लहंगा। लहंगा में होइ छै घघरा। आइयो वृंदावन के आबादी 33 करोड़ नहि छै यौ। आब विचार करियौ जे 33 करोड़ गोपी अगर नाचल हेतै तऽ की 84 कोस में अटतै यौ? जखन ओकर घघरा फैलतै तहन नचतै, तऽ घघरा तऽ फैलतै, तऽ 33 करोड़ अटतै नहि अटतै? भगवान के नाच नृत्य के गति की रहल हेतै? कल्पना करियौ भगवान के नृत्य के स्पीड की रहल हेतै जे 33 करोड़ गोपी के सबके बोध करेलखिन जे हम तोरे लगमे छी। कतेक स्पीड से नाचल हेथिन। ई स्त्री पुरुष के नाच नहि छलै तऽ ई तऽ महाभाव के साम्राज्य छियै। एतऽ कनिये प्रसाद पसार लिए हन तऽ भरि गेलै। आ ई इम्हर ट्रांसफर भऽ गेलै, भऽ गेलै ने, काल्हि तक नहि भेल छलै, आइ इम्हर ट्रांसफर भऽ गेलै, मतलब जगह के अभाव भऽ गेलै। इएह यदि आँखि मुनि लियौ तऽ 56 भोग एखन लगलै हन, 56 करोड़ भोग एतबी जगह में समाहित भऽ जेतै। अगर आँखि मुनि कऽ मानसी पूजा में चलि जेबै, भाव के साम्राज्य में चलि जेबै तऽ 56 करोड़ आबि जेतै। तैं गोपी और कृष्ण के जे मिलन छलै ओ कोनो नायक नायिका के नाच नहि छलै, स्त्री पुरुष के नाच नहि छलै। से जँ रहितै तऽ भगवान शंकर दर्शन करै लए नहि जैतथिन, परीक्षित जी ओहि कथा के नहि सुनतथिन, सुखदेव जी ओहि कथा के नहि कहितथिन। ओ तऽ दिव्य लीला छियै। भगवान जीव और ईश्वर के मिलन के नाम छियै रास। तब ब्रह्मा जी अपहरण कऽ लेलखिन। तेने ब्रह्महृदय आदि कवे ब्रह्मा जी के भगवान मान मर्दन कयल। ब्रह्मा जी आबि कऽ माफी मांगल, कहल पश्येश में नार्य मनंत आद्य परात्मनि त्वयपि मायि मायनि माया वितत्य छितुमात्म वैभवम यहम किया न क्षमेवा अर्चिरग्नौ। हे प्रभु, हमर कुटिलता तऽ देखियौ कि अहाँ अनंत आदि पुरुष परमात्मा और हमरा सनक बड़का बड़का मायावी अहाँ के माया में फंसि जाइ छै, तैयो हम अपन माया के फैला कऽ अहाँ के अपन ऐश्वर्य देखाबऽ चाहलहुँ। हम अहाँ के समक्ष नगण्य छी। ब्रह्मा जी कहै छथिन, हम अहाँ के समक्ष नगण्य छी। जेना आगि के समक्ष चिनगारी, हम अहाँ के स्वजन के अपराध कयल एहि ब्रज में हमरा कतौ गुल्म लता तृण बना दियौ। हमरा कृपा कऽ कऽ कोनो पशु प्राणी के, किया तो कोनो पशु प्राणी के पदरज उड़ि कऽ हमरा माथा पर पड़त तऽ हम कृतार्थ भऽ जायब, पवित्र भऽ जायब। अनेक स्तुति के बाद हुनका ब्रह्मलोक जाय के संकेत देलखिन। हंस उड़ल और ऊपर और ऊपर, पुनः करबद्ध भऽ कऽ वृंदावन के नमन कर ब्रह्मा जी कैल। नीचा देखल तऽ श्याम सुंदर बछड़ा के लऽ कऽ आबि रहल छथि। बालक सब प्रसन्न भऽ गेलखिन। कहलखिन, कन्हैया बड़ जल्दी एलही रो, समय बीत गेलै 1 साल आ कहै छै बड़ जल्दी एलही। मंडल के मध्य में बैस कऽ कुर्रा आचमन कऽ कऽ आघा के चर्चा आइ से प्रारंभ करैत जा रहल छथि। ताहिके बाद भगवान गोचारण लीला के क्रम में कालिय नाग के दमन कैल और जमुना के जल स्नान पान के योग्य बनेला। मानव के इंद्री आंख कान नाक जी त्वचा, मानव के इंद्री मानु कालिय नाग, ओकर हजारों इच्छा माने कि ओकर हजार फोन, ओहि इच्छा के पूर्ति के प्रति जे राग सह ओकर विष, ओकर दमन केना हेतै तऽ केवल कृष्ण के कीर्तन केलासँ, राम के कीर्तन केलासँ भगवान काली नाग के दमन कयल, जमुना के जल स्नान पान के योग्य बनेला। काली दह पे खेलन आयो री मेरे बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, मेरो बारो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया, मेरो बारो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया, काली दह पे आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया। बाल बाल सब सखा संग में, बाल बाल सब सखा संग में, केंद्र को खेल रचायो री मेरो बारो सो कन्हैया, अरे केंद्र को खेल रचायो री मेरो बारो सो कन्हैया, रेशम की पट गेंद बनाई, रेशम की पट गेंद बनाई, चंदन को चंदन को डंडा लायो री मेरो बारो सो कन्हैया, चंदन को डंडा लायो री मेरो बारो सो कन्हैया, काली रहते खेल आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली पे खेलन मारी डोल गेंद गई दह में। मारी टोल गेंद गई दह हर में। गेंद के संग में आयो री मेरो बारो सो कन्हैया। अरे गेंद को संग ही धायो हरि रवारो सो कन्हैया। नागिन जब ऐसे उठ बोली, नागिन जब ऐसे उठ बोली, क्यों तू, अरे क्यों तू जय हो। आयो री मेरो बारो सो कन्हैया। अरे क्यों तुम तुम दह में आयो हरि रवारो सो कन्हैया। काली पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया। कालिदा पे खेलन आयो हरि रवारो सो कन्हैया। नागिन नाग जगाई दे जल्दी। नागिन नाग गायत जल्दी। नागिन नाग जगाई दे जल्दी। नागिन नाग जगायत जल्दी। वाही को जय हो। आयो री मेरो बारो सो कन्हैया। वाही के खातिर आयो हरि रवारो सो कन्हैया। हुआ युद्ध दोनों में भारी। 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 अरे अंत में जय हो। अंत में नाग हरायो री मेरो बारो सो कन्हैया। अरे अंत में नाग हरायो हरि रवारो सो कन्हैया। अरे रमन द्वीप को नाग भेज दियो। रमन द्वीप को नाग भेज अरे दियो। मन पर, मन पर, मन पर नृत्य करायो री मेरो बारो सो कन्हैया। अरे मन मन पर नृत्य करायो मेरो बारो सो कन्हैया। काली पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया। काली तक खेलन आयो हरि बारो सो कन्हैया। काली पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया। काली तक खेलन आयो हरि मेरो बारो सो कन्हैया। बोल नाग नथैया कन्हैया की जय हो। श्री राधे श्याम। आप भगवान चीरहरण लीला में प्रवेश करता। परम पवित्र कथा छे चीरहरण के। बड़ा गंभीर प्रसंग छे। 84 कोसक जतेक बालिका छे ओ प्रातः 4 बजे ब्रह्म मुहूर्त में उठे छे और डाली सजेलक एक दिन पूर्व। फूल, अक्षत, दुईब, तुलसी, बेलपत्र, रोली, कुमकुम इत्यादि लऽ कऽ जमुना जी के किनारे आयल और जमुना स्नान केलक। स्नान के पश्चात बालुका के पीठ बनेलक और ताहिके बाद दुर्गा पूजा केनाइ शुरू केलक। दुर्गा जी के पूजा कि कात्यायनी महामाया महायोगिन ईश्वरी नंद गोप सुतम देवी पति में कुरुते नमः। हे माता कात्यायनी, हम अहाँ के चरण में प्रणाम करै छी। अहाँ के जे पुत्र श्री कृष्ण छथिन, अहाँ नंद के जे पुत्र, हे माता कात्यायनी, हम अहाँ के प्रणाम करै छी। नंद के जे पुत्र कृष्ण छथिन ओ हमरा पति रूप में प्राप्त होयत, पति रूप में भेटैत, ई अहाँ वरदान दिअ। एक दिन कृष्ण रास्ता में गोपी के मिललखिन, कहलखिन ये अहाँ सब जमुना में स्नान करै छी, इहो बुझल अछि हमरा। ले स्नान कऽ कऽ दुर्गा पूजा करै छी, इहो बुझल अछि। और दुर्गा जी सब पति रूप में हमरा मांगै छी, सेहो बुझल अछि। लेकिन अहाँके जे स्नान करे के पद्धति अछि ने नहाय के, से बड गड़बड़ अछि। की यौ? कहलखिन कोनो जलाशय में निवस्त्र भऽ कऽ नहि स्नान करक चाही। एहिसँ एगो लौकिक अपराध होइ छै, एगो धार्मिक अपराध होइ छै। लौकिक अपराध ई भेल जे अहाँ मानि लिअ नहा रहल छियै आ केओ मनचला व्यक्ति ओहि बाटे एलै आ अहाँके वस्त्र उठा कऽ चलि गेल, तऽ अहाँ जलसँ बाहर केना हेबै? आ धार्मिक अपराध ई भेल जे कोनो भी जलाशयमे निवस्त्र स्नान केलासँ जल के जे देवता वरुण जी छथिन ओ नाराज भऽ जाइ छथिन, हुनकर अपराध भऽ जाइ छै। गोपी कहलकै जाउ जाउ, मुँह धुअ तऽ अबै नहि अहाँके, आबलहुँ हन हमरा बुझबै लए बुढ़बा बनि कऽ जा। भगवान सोचलथि ओना नहि मानते, एकरा बुझबऽ पड़तै। एक दिन गोपी सब स्नान करे लए गेलै, कन्हैया अपना सखा के संगे एलखिन और ओहि गोपी के वस्त्र के लऽ कऽ कदम पर में चढ़ि गेलखिन। एतबी में समय बितले, एगो गोपी कहलकै गई नहाइते रहबी कि चलबी? कहलकै नहीं नहीं, निकल निकल, चल चल, कात्यायनी के पूजो करे के अछि, हम तऽ ध्याने नहि देलियै। जाय कि निकले के लेल तैयार भेलै, तट पर में देखलकै तऽ ककरो कपड़े नहि। कहलकै जा हे भगवान, हमर कपड़ा के लऽ गेलै? तऽ स्वाभाविक छै, जतऽ रखने रहबै ततऽ नहि भेटत, तऽ इम्हर उम्हर लोक तकै छै। तकलकै तऽ देखलकै जे कदम के डारि तऽ वस्त्र से सजल छै आ श्रीमान जी ओहि पर में बैसल छथिन। गोपी कहलकनि यौ लाला कन्हैया, अहाँ हमर वस्त्र किया लऽ कऽ चलि गेलहुँ? कन्हैया कहलखिन वस्त्र? हँ तऽ नहि तऽ वस्त्र किया लऽ जाउ यो, कदम पर जे लटकल छै। कन्हैया कहलखिन ई वस्त्र थोड़बे छियै ये, तऽ ई तऽ हमरा कदम के फूल छियै, फूल। गोपी कहलकै आयो एते नमहर नमहर फूल यौ, लाल पियर हरियर बैगनी रंग के? कन्हैया कहलखिन ये कदम, हमर जे कदम छै ओ दुनिया से निराला छै, तऽ एकर फूलो निराला होइ छै। गोपी कहलकै श्याम सुंदर ते दास्य करवाम तबोदितम देहवासांसि धर्मज्ञ नो चेदराज्ञ ब्रुवा बहे। लाला, अहाँ जे कहब से हम करब, हमर वस्त्र हमरा दऽ दिअ। कन्हैया कहलखिन सुनू, यदि वस्त्र अहीँके छी आ अपन वस्त्र चाही तऽ एक काज कऽ सकै छी। की? भवत्यो यदि मे दास्यो मयोक्तं वा करिष्यत अत्रागत्य सवासांसि अत्रागत्य सवासांसि प्रतीक्षन्तु शुचिस्मितः भवत्यो यदि मे दास्यो। कहलखिन एक एक गोपी जल से बाहर निकलि कऽ कदम के नीचा कम कपड़ा लऽ कऽ जाओ। गोपी कहलखिन लिअ। अयो निकलै जोकरक रहितियै तऽ हम अहाँसँ कपड़ा किया मांगितहुँ यौ? अहाँ कपड़ा खसा दियौ, उम्हर जाउ, हम पहिर लै छी तऽ अहाँके बजायब। कन्हैया कहलखिन से नहि हैत, हाथ जोड़ि कऽ जलसँ बाहर निकलू। सब गोपी एक दोसर के देखऽ लगलै, विचार केलक ई तऽ भगवान छथिन, हिनका लगमे तऽ हजारो वस्त्र पहिर लेबै तैयो निवस्त्र के निवस्त्र। आब सब गोपी आयल बाहर। आब जखन आयल बाहर, कन्हैया सबके वस्त्र देलखिन। वस्त्र लऽ कऽ गोपी सब चलि गेल। चीरहरण के एहि प्रसंग पर में किछु लोक कहै छथिन कि कृष्ण एना किया केलखिन। केओ स्त्री नहा रहल छै तऽ ओकर वस्त्र के लऽ कऽ चलि गेनाइ, कदम पर चढ़ि गेनाइ, ई तऽ सभ्य पुरुष के लक्षण नहि छै। ई तऽ आचरणहीन स्त्रैण पुरुष के लक्षण छै। जखन धर्म के संस्थापके एना करथिन तऽ फेर समाज पर एकर की असर पड़तै। आउ एहिठाम श्री कृष्ण के चरित्र के तीन रूप में देखियौ की यदि कृष्ण के भगवान बुझै छियनि तऽ कोनो दोख नहि लगै छै। समरथ को नहीं दोष गोसाई, समरथ को नहीं दोष गोसाई, रवि पापक सूर शरीर नाई, रवि पापक सूर शरीर को राधेश्याम भगवान छथिन, कपड़ा चोरा के लऽ गेलखिन, मंगलखिन तऽ दऽ देलखिन, सामर्थ्यवान छथिन। किया सूर्य के किरण गंदो चीज पर पड़े छै, नीको चीज पर पड़े छै, लेकिन सूर्य में विकार नहीं एले हन। आगि में नीक दियौ, खराब दियौ, सुखायल दियौ, गील दियौ, सबके जरा के आगि पवित्र कऽ दै छै। गंगा में बाटा के पानि अबै छै, शहर के पानि अबै छै, ताहिके बादो गंगा जल में एखन तक विकृतता नहि एलै। तऽ पहिना भगवान छथिन। यदि ई कही कृष्ण के अगर मनुखे बुझलियनि तैयो एहिमे कोनो दोष नहि। किया कृष्ण जखन गोपी के वस्त्र के छोड़ेलखिन ओहि समय में हुनकर अवस्था की छलनि? 5.5 वर्ष। 5.5 वर्षक बालक के मन में काम के वासना कतऽ से जागृत हेतै यौ? कि जाने गेलै काम के, ओ वस्त्र चोरा के लऽ गेलखिन, मंगलकनि तऽ दऽ देलखिन। तेसर भाव बड़ा सुंदर छै कि कृष्ण छथिन ईश्वर आ गोपी छियै जीव। कृष्ण रूपी ईश्वर गोपी रूपी जीव के अविद्या रूपी वस्त्र के हरण केलखिन, नहीं कि ककरो लहंगा चोली लऽ के गेलखिन। कृष्ण रूपी ईश्वर गोपी रूपी जीव के अविद्या रूपी वस्त्र के छोड़ेलखिन और ओहिमे विद्या भरि के देलखिन। परमात्मा हमरो हृदय में छथिन, अहूँ हृदय में छथि, ने हमरा देखै छथि ने अहाँके देखै छथि, ने हमरा देखै छथि ने अहाँके देखै छथि। किया? एहि दुआरे जे हमरा और परमात्मा के बीच में एकटा अज्ञान जनित काला पर्दा छै। पर्दा निकलै तहन भगवान देखैत। गोपी के भगवान आश्वस्त केलखिन कि शरद पूर्णिमा के रात्रि में किशोरी राधा के संग रासलीला करब। राधा तत्व परम तत्व छै। राधा नाम के स्मरण जतऽ होइ छै ओतऽ गोविंद पाछू पाछू चलि अबै छै। कृष्ण के आह्लादनी शक्ति के नाम छनि राधा। ब्रजवासी कहै छथिन हम श्री राधे जू के बल अभिमानी, टेढ़े रहे मोहन रसिया से बोलत अटपटवानी। आदरणीय सुखदेव जी कहै छथिन राधा शब्द राध साध संसिद्धौ धातु से राधा शब्द के व्युत्पत्ति भेलै। असल में राधा के मतलब भेलै मोन के वृत्ति के अंतर्मुखी केनाइ। यौ परमात्मा राधा के वश में छथिन, धारा के वश में नहीं। अब राधा मतलब मोन के वृत्त अंतर्मुखी, धारा मतलब मोन के वृत्त बहिर्मुखी केनाइ। परमात्मा आइ हमर परमात्मा राधा के वश में छथिन, धारा के वश में नहीं। आइ गोविंद 7 वर्ष के भऽ गेलखिन। गीता में श्री कृष्ण बड़ी सुंदर बात कहलखिन कि अनन्यास चिंतयंतो मां ये जना पार्युपासते तेषा नित्याभियुक्ता नाम योग क्षेमम वहाम्य। जे अनन्यता से हमर चिंतन करैया ओकर योग क्षेम के वहन करै छै। भगवान सोचलथि ब्रजवासी के जखन हम भेट गेलियै, ओकर मित्र हम छियै, भाय हम छियै, पुत्र हम छियै, स्वामी हम छियै, सखा हम छियै, तऽ फेर ई ब्रजवासी इंद्र के पूजा किया करी? इंद्र यज्ञ के तैयारी में हजारों मन तिल, हजारों मन जौ, हजारों मन घी, इस सामग्री के द्वारा इंद्र के पूजा होइ छै। कृष्ण सोचै छथि इंद्र के पूजा करा हमरा नहि कोनो आपत्ति, लेकिन इंद्र भऽ गेल हन अभिमानी, उदंड। ओकर उदंडता तऽ कनि दूर करऽ पड़त। यदि ब्रजवासी के कहबै जे हमही भगवान छियौ, हमर पूजा कर, तऽ कहत जे मुंह धोइए न अबै छह तऽ तू भगवान कतऽ से एलह? भगवान सोचै छथि एहन कोनो नाटक करू की जे अभिमान, इंद्र के अभिमान दूर भऽ जाय आ ब्रजवासी के हमर पूजा के सर्वोच्च फल प्राप्त भऽ जाय। किया तऽ हमर जे वास्तविक रूप छै ओ छथिन गोवर्धन नाथ। अहाँ स्पष्ट रूप से बुझि लिअ, एहि कलयुग में दुइएटा देवता प्रत्यक्ष छथिन, दक्षिण भारत में बालाजी तिरुपति और वृंदावन में गोवर्धन नाथ। जे लोग आधा किलोमीटर पैदल नहीं चल सकैया ओकरा देखबै हंसैत हंसैत गिरिराज के परिक्रमा कऽ लै छै 21 किलोमीटर के बिना थकान के। आब भगवान पहुँचला घर, मैया यशोदा मुंह पर पट्टी बान्हि कऽ नाचि रहल छै। हाँ, मुंह पर पट्टी बांधि कऽ भोग बना रहल छथि मैया यशोदा। कन्हैया एलखिन द्वार पर में, कहलखिन मैया मैया कहा कर रही हो, की करै छियै? मैया कहलखिन दूर रह, भीतर नहीं अब यहाँ से कहि देलियो हन, कियाक तऽ बुझल छनि जे की लूटि कऽ पड़ेतै तकर ठेकान नहि छै। कहलखिन मैया एहिमे से एगो पकौड़ी दऽ ने दिअ। कहलखिन खबरदार, हाथ नहीं लगब यहाँ पकौड़ी में। किया? एखन जाय जाय के भोग नहीं लगले हन। कन्हैया सोचे छै जे सबसँ बड़का जाय जाय तऽ वृंदावन में हम छियै, मैया कोन जाय जाय के भोग लगेतै। मैया डाँटि देलखिन। कनैत कनैत कन्हैया गेला बाबा लगमे। बाबा कहलखिन की भेलो? कहलखिन यौ बाबा, मैया घरमे पकवान बनबै छै, हम ओहिमे से कहलियै पकौड़ी दै लए, से कहलक जे जाय जाय के भोग नहि लगले हन, डाँटि देलक हमरा। कहलखिन नंद बाबा जे बेटा, इंद्र प्रत्यक्ष देव छथिन हमर, हुनके पूजा के तैयारी भऽ रहल छै, बुरा नहि मानक चाही। पर्जन्यो भगवान इन्द्रो मेघस्तस्यात्म मूर्तयः ते भी वर्षन्ति भूतानां प्रीणिनम जीवनम पयः। लाला इंद्र हमरा, इंद्र हमरा देव के नाम छियनि, हमर प्रत्यक्ष भगवान छथिन, बादल वर्षा करै छथिन, हम सब इंद्र के पूजा के तैयारी करै छी। इंद्र महाराज के कृपा से वर्षा होइ छै, वर्षा होइ छै तऽ भूमि हरियर होइ छै। इंद्र पूजा के लेल अहाँके माय सामग्री बनबै छथि, तैं चिंता नहि करक चाही। कन्हैया कहलखिन बाबा कर्म ना जायते जंतु कर्म नैव विलीयते सुखम दुखम भयम क्षेमम कर्म नैवाभिपद्यते। बाबा जीव के जन्म कर्म से होइ छै, मृत्यु कर्म से होइ छै, ईश्वर नाम के चीज ओकरे फल दै छै जे कर्म करै छै। जे धान नहि रोपलकै ओ काटि कऽ अनतै यौ? नहि अनतै। करते के फल दै छथिन भगवान। बेटा कृष्ण कहलखिन अच्छा बाबा, एते दिन से पूजा करै छी, दर्शन कहियो देलक हन इंद्र? कहलखिन नहि बेटा से तो नहीं देलक हन। कन्हैया कहलखिन देत कतऽसँ, छैहे नहि तऽ देत कतऽसँ, देत कतऽसँ से कहू ने। ओना हमर बात मानू, प्रत्यक्ष देवता छथिन के गिरिराज। ओना हमरो जँ पूछी, हमरो जँ पूछी तऽ एहि संसारमे भगवान दुइए गो छथिन, भगवान दुइए गो छथिन, राम जी और कृष्ण जी। तहू में राम जी मिथिलापुरी के भगवान नहीं छथिन, तो राम छथिन मेहमान, कन्हैया भगिनमा, कन्हैया मेहमान, राम जी मेहमान, कन्हैया भगवान, और बाकी जे देवता सब बचले थे सब भगिनमान। कहबै से किया तो प्रतिपदा के दिन इहा गच्छ यह तिष्ठ, दशमी के दिन स्वस्थानम गच्छ। ओना प्रतीक हम सब मानै छियनि, मान लिअ पूजा करै छियनि डेली, वो अलग बात भेल, लेकिन भगवान इएह दूटा छै, श्री राधे श्याम। तो आब कहलखिन जे गोवर्धन नाथ हमर प्रत्यक्ष देव छथिन, गोवर्धन महाराज हमरा ब्रज के बाहर के जल से रक्षा करे छथि, एहि तलहटी में हमर ज्ञान निर्भीक चरैया, ताहि दुआरे अहाँ एक बेर हमर बात मानू आ गिरिराज के पूजा करियो बाबा। हम अहाँके कहै छी जे गिरिराज भगवान प्रकट भऽ कऽ प्रसन्न भऽ कऽ भोग पेता, मांगि मांगि कऽ भोग पेता। ब्रजवासी कहलखिन रो कन्हैया, तोरा कहलासँ तऽ पूजा करब, लेकिन हमरो किछु शर्त छै। तऽ की? कहलखिन पहिल शर्त तऽ ई छौ जे अगर तोरा गिरिराज महाराज के हमरा टूटी फूटी सेवासँ प्रसन्न हुअ पड़तनि। कहलखिन ठीक छै। दोसर, तुलसी दल छोड़ि देलियो, भोग लागि गेलो, आ ई जे कहबी ई जे मंत्र नहीं कहली तें नहीं प्रकट भेलखुन भगवान, तऽ से नहीं हेतौ। कहलकै प्रकट भऽ कऽ भोग पाबऽ पड़तौ, तऽ ठीक छौ, मंजूर। आ तेसर, इंद्र के पूजा जे बंद करबै आ कोनो जँ गड़बड़ भेलै तऽ गिरिराज महाराज के रक्षा करऽ पड़तौ, से सोचि ले। कहलकै ठीक छै। गिरिराज महाराज के हाथ बड़ नमहर छनि रौ, तऽ कहलकै पूजा केना हेतै गिरिराज महाराज के, केना तैयारी करिए? कन्हैया कहलखिन जे 56 प्रकार के भोग बना सब ब्रजवासी, हमहूँ सब बना कऽ अनलियन हन। आ ब्रजवासी की बनेलकै से सुनियो। खुरचन है खीर मोहन खीर सा और खुरमी, खीर खजला जलेबी कला कंद बालू शाही है, मोहन थार में बाबाटी मठरी मैसूर पाक, पेड़ा रसगुल्ला संग रबड़ी सुहाई है, भुजिया नमकीन सेव गठिया सकल पारे, और भुजिया समोसा पापड़ पकौड़ी बनाई है, मधुप श्याम नंद बाबा यशोदा सब सामग्री लेकर के गिरिराज आज भोग में सजाई है। 56 प्रकार के भोग बनले, छैना के रसगुल्ला, छैना के राजभोग, गुलाब जामुन, छैना के चमचम, छैना के पकौड़ी, छैना के सेब संतरा, केला बनले। ओहिके बाद ताहिके बाद राधेश्याम खुरचन बनले, कुलिया बनले, खोआ के लड्डू, खोआ के पेड़ा, खोआ के चक्की, कलाकांद खीर बनले, मोहन थार बनले। ताहिके बाद बेसन के लड्डू, मगध के लड्डू, जलेबी बनले, इमरती बनले, पूरी बनले, पकौड़ी बनले, कचौड़ी बनले, दहीवाड़ा, कांचीवाड़ा, केवलवाड़ा खीर बनले, चावल के, सबूजदाना के, मखाना के खीर बनले, गन्ना के रस दऽ के खीर बनले। ओहिके बाद चावल बनले, मीठा चावल बनले, नमकीन चावल बनले, अलगसँ दही भात राखल गेलै, कढ़ी भात राखल गेलै, सब प्रकार के तरकारी, बजेर के रोटी, मिस्सी रोटी, दाल बाटी चूरमा, फुलका, बाजरा के रोटी, दलिया, अधौटा दूध, सब सामग्री बनले। सब ब्रजवासी अपना अपना घर से अपना अपना गाड़ी पर सजेलकै आ वृंदावन से 7 कोस दूर गोवर्धन के लेल चलले आगू आगू शांडिल्य मुनि कन्हैया ब्रजवासी सब चलि रहल अछि। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। नहीं माने मेरो मनुआ, नहीं माने मेरो मनुआ। नहीं माने मेरो मनुआ, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं हरि बोल। नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। सात कोस की दे परिक्रमा। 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 मैं तो मानसी, जय हो। मैं तो मानसी, जय हो। मैं तो मानसी गंगा नहाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो मानसी गंगा नहाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो ओ मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। श्री गिरिराज पे दूध चढ़ाऊं। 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 मैं तो 56, जय हो। तो 56, जय हो। मैं तो 56 भोग लगाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो 56 भोग लगाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। मैं तो गोवर्धन जाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। हरि बोल। बोल गिरिराज महाराज की जय हो। प्रेम सहित गिरिराज पूजाऊं। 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 मन वांछित, जय हो। मन वांछित, जय हो। मन वांछित फल मैं पाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। वांछित फल मैं पाऊं मेरे वीर, नहीं माने मेरो मनुआ। नहीं माने मेरो मनुआ, नहीं माने मेरो मनुआ। नहीं माने मेरो मनुआ, नहीं माने मेरो मनुआ। आहा, नहीं माने मेरो मनुआ। आ नहीं गोवर्धन को जाऊं मेरे वीर नहीं माने मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर नहीं माने मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर नहीं माने मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर नहीं माने मेरो मनवा। श्री राधे श्याम सब ब्रजवासी आबि गेलथि गिरिराज जी के नजदीक में। कन्हैया कहलखिन अपना सखा सबसे जो हो बगले में जमुना जी बहे छथिन, लाभ गिरिराज भगवान के स्नान कराबऽ। ब्रजवासी सब भिनसर से शुरू केलकै, 9 बजे से साँझ के 4 बाजि गेलै। कहलखिन कन्हैया हमरा बसक बात नहि छोड़ू। की भेलो? अरे भिनसर से साँझ पड़ि गेलै आ डाँर टूटि गेल हमर सबके, तोरा गिरिराज महाराज के तऽ पैरक नहो नहि भिजलो हन। आब शालिग्राम तऽ नहि छथिन जे एक कटोरी जल में भऽ जेतै। कहलखिन की चाहै छ? हम सब चाहै छी जे गिरिराज जमुना जी एतै आबि जायत। कन्हैया कहलखिन आँखि बंद करै जाइ जो। सब ब्रजवासी आँखि बंद केलकै, हमर गोविंद मान से गंगा प्रकट कऽ देलखिन। बोल बहनसी गंगा की जय हो। गिरिराज जी के स्नान भेल, तत्पश्चात सांडिल्य मुनि षोडशो उपचार से पूजन केलथि। ब्रजवासी सब कहलखिन जे आब सामग्री सजाब। गिरिराज जी प्रकट भऽ कऽ भोग पाबऽ लगल। कन्हैया कहलखिन जे हो चल ने, ताबे तऽ अपनहियो सब परिक्रमा कऽ कऽ चलि आबी। ब्रजवासी सब जखन परिक्रमा कऽ कऽ एलखिन, गिरिराज भगवान आब प्रकट भऽ कऽ कहै छथिन लाब ब्रजवासी लाब। एक रूप से कृष्ण मुरारी बनि कऽ पूजा कऽ रहल छथिन तऽ गिरवरधारी बनि कऽ पूजा लऽ रहल छथिन। बोल गिरिराज धरन की जय हो। आब 4 भुजा धारण कऽ कऽ ब्रजवासी से कहै छथिन लाओ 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 भोग लो। आब नंद बाबा के आँखि सजल भऽ गेलनि। कहलखिन बेटा इंद्र के पूजा करैत करैत तऽ वर्षो बीत गेलै रे, लेकिन दर्शन नहि देलकै। तोहर गिरिराज भगवान कते दयालु छथुन जे प्रकट भऽ कऽ भोग पाबि रहल छथुन। लेकिन कृष्ण के मित्र मधुमंगल कहलकै कन्हैया एगो बात कहियो तऽ की रौ, गिरिराज भगवान के मुंह तऽ बिल्कुल तोरे सनक लगै छै। कन्हैया बुझलखिन जे पकड़ा नहि जाय। कन्हैया कहलखिन तऽ हम की करबो, हमरे सनक लगै छै। तऽ कहलखिन नहि नहि एहिना पुछलियो हन। भोग पाबि रहल छथि। 3 दिन जखन भऽ गेलै, मधुमंगल कहलकै रौ कन्हैया हमरा तऽ बुझाइया जे तोहर गिरिराज महाराज बहुत दिनक भूखल छथुन रौ। अरे देखी चारू हाथ से खाइ छथुन, कनि अस्थिर से खैतथिन तऽ हमसब कोनो मना करितियनि। कन्हैया कहलखिन प्रेम से भोग एहिना लगै छै मित्र, नहि कोनो बात। जखन तेसरो दिन साँझ भऽ गेलै, मधुमंगल कहलखिन कन्हैया से जे रौ कन्हैया किछु प्रसाद छोड़तौ कि नहि तोहर गिरिराज भगवान? आँय, आब तऽ प्रसादो के आशा नहि बुझाइया। आब चारू हाथ से खाब रहल छथुन। कन्हैया कहलखिन भेटतो भेटतो प्रसाद। सब ब्रजवासी जोर से जयकारा लगेलकै, बोल गिरिराज महाराज की जय हो। ब्रजवासी आवाज जयकारा लगेलकै, सीधे इंद्रलोक तक पहुंच। नारद जी कहलखिन भऽ गेल इंद्र पत्ता साफ कियो। अरे ई नंद के पुत्र वर्षों से चलि आबि रहल अहाँके पूजा, तकरा बंद करा देलक। और ओकरा सबके कहि न दियौ जे आइ चॉकलेट के व्यवस्था नहि छै, आइ प्रसादे छै। हाँ आइ चॉकलेट नहि छै, आइ प्रसादे छै। थोड़े कालक बाद अब यहाँ घुमि फिर कऽ मेला में तऽ ई मेला में ई मिसाल छियै जे एते शांतिपूर्ण ढंग से कथा भेनाइ, एते विशाल पूजा, एते नमहर आयोजन। आयोजन सब ठामक होइ छै, लेकिन एहिठामक किछु बृहत छै। बहुत ठामक अनुभव अछि हमरा। कोनो प्रशंसा के लेल ठाकुर सोहाती नहि कहै छी, जे बात छै, लेकिन ताहि परिस्थिति में एतेक शांतिपूर्ण ढंग से बिना हर हर खटखट के सराहनीय। नहीं तो मेला में तो उम्हर से पुक्की पारैत रहे छै, उम्हर से पिपही बजैत रहे छै, मंच के पाछू में आबि के पिपही फूकि देत छड़ा से। अब कहि तो सकै नहीं छी, किया ने हम कहि सकै छियै ने कमिटी कहि सकै छै, किया तऽ कमिटी ओकरा माय बाबू से चंदा नेने रहै छै। लेकिन एतऽ जे छै से एहि तरहक ई सब व्यवस्था स्मरणीय छै। हालांकि कमलपुर छथिन नजदीके में, ने बगले में, एतऽ ताराकांत बाबू छलखिन, केओ छथिन आब नहि छै, एगो दू गोटा और छथिन। दादाजी के मुंह से सुनल ई गप, ओ सब परिचित हमरा ओतऽ हुनकर सबके जान आन छल। ओहि जमाना से एहि गामक सुजस जे छै से सुनैत आबि रहल। श्री राधेश्याम। तऽ आब इंद्र कहलखिन जे भऽ गेल पत्ता साफ नारद जी। इंद्र तऽ आगि बगुला भऽ गेल, कहलखिन ओतबी नहि, अपने भगवान बनि कऽ अपन पूजा करा लेलक। इंद्र आगि बगुला भऽ गेल। गणम सांवर्तकम नाम मेघा नाम चांतिकारी नाम इंद्र प्रचोदयात क्रुद्धो वाक्यम चाहे सामान्यता। मेघमाला के आदेश देलखिन कि जाओ ब्रजमंडल पर जाकर एते बरसू एते बरसू जे एगो गाम सुरक्षित नहीं रह सके। तर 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 कऽ कऽ काली पीली मेघ आबि गेलै। ब्रजवासी सब कनैत कनैत पहुँच गेल, कन्हैया आब हमर रक्षा करू। कृष्ण कहलखिन केहन खीर में नून देलकै हन इंद्र। ब्रजवासी के कहलखिन अहाँ अपना बच्चा और पशुधन के लऽ कऽ पहुँच जाउ कतऽ? गिरिराज। आब कन्हैया बाया हाथ के कनिष्ठका उंगली कंगुरिया उंगली के नौ पर में गोवर्धन धारण कऽ लेलखिन। सब ब्रजवासी आबि गेलै ओहिमे। आब मूसलाधार बारिश भऽ रहल छै। नंद बाबा अपना 85 बरस के उम्र में एहन वर्षा नहीं देखने छलखिन। आब कतौ जल छै कतौ स्थल छै पते नहीं चलि रहल छै। 3 दिन भऽ गेलै गिरिराज के धारण केने, पानि बंद नहीं भऽ रहल छै, मूसलाधार बारिश भऽ रहल छै। सब ब्रजवासी अपन अपन छड़ी लगा देलकै। मधुमंगल कहलकै लाला रो 3 दिन भऽ गेलो, कनि आराम कऽ ले ने। कन्हैया कहलखिन हम जे आराम करब कि पहाड़ के उठायत। तऽ ब्रजवासी कहलकै अच्छा एकर मतलब तू की बुझै छहक जे तू ही पहाड़ उठेने छह? से कन्हैया के मुंह से निकलि गेलनि जे हम भगवान छी। ब्रजवासी कहलकै कनि फेर से कहक तऽ तू के छिय? कन्हैया कहलखिन भगवान। कोन काज केलहुँ अहाँ? भगवान कहलखिन पूतना मारलहुँ, सक्टासुर मारलहुँ, तीर्णावर्त मारलहुँ, अघासुर मारलहुँ, बकासुर मारलहुँ। ग्वाल बाल कहलकै रह दियौ रह दियौ, मारलियै अहाँ पूतना? अरे पूतना तऽ मरले आयल छलै, हमहूँ सब 10 लाठी देलियै आ अहाँ कहै छी जे कहलियै आराम कऽ लेला तऽ ई बड़का भगवान बनै लए चलि एला। जखन बहुत जिद केलकनि तहन कन्हैया कनिए उंगली के ढील केलखिन कि तर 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 कऽ कऽ सबहक लाठी टूटऽ लगलै। कन्हैया कन्हैया सम्हार सम्हार सम्हार। आब तऽ सम्हारलखिन। सम्हारला के बाद ब्रजवासी कहै छनि कि रौ नंद के बेटा, तू ई कह तोरा उंगरी में एते ताकत एलो कतऽ से रौ? हमरा सबहक एते मोटगर मोटगर लाठी टूटि गेलै। भगवान कहै छथि, कहू भगवान कहै छियै तऽ बुझै के लेल तैयार नहि छै आ पूछैया उंगरी में ताकत कतऽ से एलै? कन्हैया कहलखिन तहन तर्क निकालला कि जे कछु माखन कौवल बढ़ियो, कछु गोपन करी सहाय, श्री राधे जू के कृपा ते मैंने गिरवर लियो उठाए। किछु जे माखन खलिए तकर बल भेलै, किछु अहाँ ग्वाल बाल सहायता केलिए तो हम सब की सहायता केलिए। कहलकै ले हम जे पहाड़ उठलिए अहाँ सब जे हमरा दिस तकलिए, अहाँ शरीरक ताकत एहि ओंगरी में आबि गेलै ने। ग्वारखन 7 दिन बीत गेलै तहन इंद्र कहलकै अपना सैनिकसँ जे पता लगे, अपना सैनिकसँ जे पता लगा अगर ब्रज बहि गेल होय पूर्ण रूपेण तऽ पानि बरसनाइ बंद कऽ दही। आबि कऽ सैनिक कहलकै महाराज ब्रज में धूरा उड़ै छै यौ धूरा। इंद्र कहलखिन पानि कतऽ गेलै रो? कहलखिन कृष्ण जे पहाड़ उठलखिन तऽ शेष तहन जे खादि भेलै तऽ शेष जी की केलखिन तऽ चारू तरफ तटबंध बनि गेलखिन, मतलब छहर के काज केलखिन शेष जी। अच्छा, और ताहिके बाद चारू तरफ तटबंध बनि गेलखिन आ पहाड़ के जे ऊपर में पानि खसले रहो तऽ एक कोन पर चक्र सुदर्शन तऽ एक कोन पर अगस्त जी। कहलखिन अगस्त जी नहीं बुझलियो? कहलखिन जखन अयोध्या में राम जी के राजगद्दी भेलनि ने तऽ ताहिके बाद राम राज्याभिषेक के बाद जानकी मैया के बड़ी इच्छा छनि कि अपना हाथ से भोजन बना कऽ महात्मा के पवाबी। तऽ जानकी जी कहलखिन राघवेंद्र सरकार के, यो सरकार जे कोनो ब्राह्मण के नोत दै छियनि ओ थोड़ बहुत खाइ छथिन, कोनो दिव्य ब्राह्मण के बजाउ ने जे कनि ठीक से भोजन करथिन जे हमरो नीक लागत। कहलखिन ठीक छै। एक दिन अगस्त जी के ध्यान में चलि गेलखिन राघवेंद्र सरकार, कहलखिन अयोध्या आयब। अगस्त जी एलखिन, राम जानकी स्वागत केलखिन। राम जी कहलखिन महाराज ओजका भोजन हमरे ओतऽ कऽ लेबै। अगस्त जी कहलखिन ओना इच्छा तऽ नहि छल तहन चलू ठीक छै। जानकी बुझलथि दुबर पातर सनक ब्राह्मण छै कते खेतै। जानकी जी रसोई के घर के द्वार पर में एगो आसन बिछा देलखिन, सोना के थारी में 2 4 5 गो सोना के कटोरी लगा कऽ अगस्त जी के कहलखिन अबियो बाबा बैसियो। जखन अगस्त जी विदा भेलखिन तऽ राम जी पूछलखिन की? राम जी कहलखिन पूरा पावर लगा दै के छै। एलखिन अगस्त जी बैसलखिन, बैसलखिन ठाढ़े छलखिन, थारी के देखलखिन आ हँसि रहल छथि। जानकी मैया कहलखिन बैसियो ने। कहलखिन माता जी एहि थारी के देखला से पता चलैया जे एकरा आँखि में राखू कि नाक में कि कान में, एहि कटोरी सबके भोजन करै छियै तऽ ठीक से करै छियै आ नहि करै छियै तऽ फेर रहऽ दियौ। नहि नहि अहाँ कही बैसियो। अगस्त जी बैसलखिन भोजन करै लए। आब अगस्त जी भोजन पर बैसलखिन, जानकी मैया पूरी निकालि निकालि कऽ देने जा रहल छथिन। 11 बजे भोजन शुरू भेलै, संध्या काल तक ढकार नहि भेलनि अगस्त जी के। एहि बीच में जानकी जी 15 बेर आटा गुथि लेली। पूछे छथिन और चाही और चाही। अगस्त जी कहलखिन लिअ, एखन तो शुरूओ नहि भेल हन, एखने से पूछऽ लगलहुँ। जानकी जी कहलखिन नहि नहि अहाँ प्रेम से पाउ। जानकी जी की केलथि तऽ गणेश जी के दुनू टा पत्नी रिद्धि सिद्धि के बजा लेलथि। जानकी जी कहलखिन किछु भी भऽ जाय महात्मा भूखल नहि उठक चाही। रिद्धि सिद्धि जतऽ बैस जेतै ओतऽ कोन चीज के कमी रहतै यौ। रिद्धि सिद्धि पूरी बना कऽ दऽ रहल छथिन। आब अगस्त जी खा रहल छथि। 3 दिन 3 राति भऽ गेलै, महात्मा के भोजन अखंड चलि रहल अछि। आब जानकी जी रसोई के द्वार पर एलथि तऽ रिद्धि सिद्धि चिंतित हुनका सामने में गणेश जी के बजेलखिन। गणेश जी एला रसोईया बनि कऽ, गणेश जी नवनिधि के बुला बजा लेलखिन। आब रिद्धि सिद्धि नवनिधि मिल कऽ पूरी बेल रहल छथि। गणेश जी छानि छानि कऽ अगस्त जी के दऽ रहलखिन हन। अगस्त जी उड़ेलने चलि जा रहल छथि। 15 दिन 15 राति पूरा भऽ गेलै। अगस्त जी के चेहरा पर कोनो सिकन नहीं। कोनो सिकरन नहि, अविश्राम गतिसँ भोजन चलि रहल छै। जखन 17हम दिन भोजन चलै छलै तऽ जानकी जी एलखिन, कहलखिन महाराज जी गोर लगै छी, प्रणाम करै छी। अगस्त जी कहलखिन सौभाग्यवती रहू, लेकिन हमरा लगमे ई समय नहि अछि जे हम अहाँके अहाँसँ गप करब, एखन हम भोजनमे व्यस्त छी। जानकी कहलखिन हम गप करै लए नहि एलहुँ हन, ई कहै लए एलहुँ हन जे आधा भोजन भऽ जाय ने तऽ जल पी लेबाक चाही। अगस्त जी कहलखिन हमरो बुझल अछि, आधा हेतै तहन ने हम जल पियब। आब जानकी कहलखिन हे भगवान, ई केहन महात्मा छथिन, 17 दिन से खा रहल छथिन आ कहलखिन एखन तक आधा नहि बहल हन। 17हम दिन साँझ में भगवान राघवेंद्र सरकार एलखिन, कहलखिन की जानकी, महाराज जी के भोजन चलि रहल छनि ने? जानकी चिंतित, गणेश जी चिंतित, रिद्धि सिद्धि नव निधि सब चिंतित। कहलखिन महाराज जी के भोजन चलै छनि ने? रामजी पुछलखिन। जानकी कहलखिन हे सुनू, आइ के बाद एहन ब्राह्मण के हमरा घर पर नहीं बजे। कहलखिन किया ये की भेल? ई तऽ श्रद्धा के टांग तोड़ि देलखिन। 17 दिन से खा रहल छथिन आ कहलखिन जे अखन अधो नहि भेल हन। 18हम दिन साँझ में अगस्त जी के ढकार भेलन। अगस्त जी कहलखिन माता जी आब जल दियौ। जानकी कहलखिन हमरा लगमे जलक नहि व्यवस्था छै। रामजी कहलखिन सरकार अहाँ तऽ महात्मा छियै, एहि अवतारमे भोजन, अगिला अवतारमे जे छै से इन्द्रके उदंडता दूर करै लए जे हम गोवर्धन उठेबै ओहि कालमे अहाँके जल पीबै लए बजा लेब। अगस्त जी कहलखिन कोनो बात नहि, एक समाधि लगेबै आबि जेतै द्वापर। तत्पश्चात गिरिराज के यथास्थान स्थापित कयल गेल। ऐरावत हाथी आकाश गंगा के जल से आठों सुर से भगवान गोविंद के अभिषेक कलक। देवी सुरभि कामधेनु आकाश में उठ कऽ अपना चारू स्तन के दूध से भगवान के अभिषेक कयल। एखनो तक ओ जगह गिरिराज के जे परिक्रमा करबै, दानघाटी से जखन आगू बढ़बै तऽ 2.5-3 किलोमीटर गेलाके बाद बायां हाथमे गोविंद कुंड छथिन, जतऽ भगवान के बाद इंद्र महाराज भगवान से माफी मांगल। कहल विशुद्ध सत्वम तव धाम शांतम तपोमयम ध्वस्त रजस्तमस्तकम मायामयोयम गुण संप्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबंध। इंद्र कहै छै हे प्रभु, अहाँके विग्रह सत्गुण से परिपूर्ण, ओहिमे तमोगुण और रजोगुण के स्पर्श नहि छै। रजोगुण और तमोगुण के ध्वस्त करे वाला छै। माया से अहाँ केहनो रूप धारण करू, लेकिन अहाँ स्वयं कृपा के सागर छी। आइ हम अनुभव कलहुँ। देवराज इंद्र कहै छथिन पिता गुरुस्तम जगताम धीशो दुरात्ययम काल उपात देवराज इंद्र बड़ी सुंदर स्तुति कयल। कहै छथिन जगत के पिता तऽ केवल अहाँ छी, सबके पिता केवल आप हैं, जगत गुरु केवल श्री कृष्ण छथिन। एहि दुआरे अर्जुन गीता में कहै छथिन जे जगत के पिता अहीं छी, चराचर के गुरु, चराचर के स्वामी, सर्वस्व अहीं छी। इंद्र कहै छथिन प्रभु सब किछु अहीं छी, लेकिन हमर भ्रांति तऽ देखियौ की यौ, हमर ना समझी देखियौ जे अहाँके जगत गुरु बुझलहुँ और अपना आपके जगत के स्वामी। कते नमहर गलती कऽ देलियै प्रभु। अहाँके प्रिय ब्रजवासी और गौवंश के हम नाश करे के नष्ट करे के प्रयास कयल, ई अपराध हमरा लेल क्षम्य नहि छै, बिल्कुल क्षमा के योग्य नहि छै। लेकिन अहाँ सनक दयालु के हेतै? भगवान कहलखिन तू स्वर्ग चलि जा, स्वर्ग चलि जा। कहलखिन जे किछु इच्छा अछि तऽ की? तऽ हमरा अंशसँ जे अर्जुन हेतै ओकरा अहाँ अपन सखा बना लेबै। भगवान तथास्तु कहि देलखिन। देखियौ, ब्रह्मा जी 40 श्लोक में स्तुति केलखिन, लेकिन ब्रह्मा सब भगवान बात नहीं केलखिन। लेकिन इंद्र 10 श्लोक में स्तुति केलकै। इंद्र ब्रह्मा से नमहर गलती केलकै, बहा के नष्ट करे के प्रयास केलकै, लेकिन ब्रह्मा से बात नहीं केलखिन, इंद्र से गप कर रहल छथिन। किया? ब्रह्मा के गलती में भक्त और भगवान के बिछोह भ गेलै, और इंद्र के गलती में भक्त और भगवान 7 दिन तक इकट्ठा रहलखिन। ताहि दुआरे इंद्र के गलती के क्षमा केलखिन। बोल भक्त। तत्पश्चात अमर गोविंद याज्ञिक ब्राह्मण के अहंकार के नष्ट कैल और नंद बाबा के अपना भगवान होय के बोध करायल। वरुण लोक में वरुण के दूत के द्वारा पकड़वा देल जे बाबा अहाँ ई बुझि जइयो जे हम भगवान छी। किया? किएक तऽ आगू भगवान के रास विहार करे के छै, और रास में अगर पिता मना कऽ देता तहन तो फेर नहीं जेबै हम, तऽ लीला नहीं हेतै पूरा। तैं नंद बाबा के बोध करल जे हम भगवान छी। तत्पश्चात भगवान रास विहार कैल गोपी के संग, और रास के पश्चात क्रमशः कंस, शंखचूर, मायासुर, अरिष्टासुर तीनों के बेरा बेरी भेजल, और हमर गोविंद तीनों के राम नाम सत्य है कह देलखिन। नारद जी के मन में भेलनि हमर गोविंद तो अपना लीला में व्यस्त छथिन, कोनो एहन नाटक करू कि जल्दी कंस के उद्धार भ जाए। दौड़ल दौड़ल सोझे चलि गेला कंस के पास में। कंस कहलकनि अबियो अबियो सरकार। कहलखिन की आउ खाक आहो? अथी तू जे हमरा अबै ला कहै छ से कृष्ण बलराम आनक दुंदबी जे छै से 11 वर्ष में प्रवेश कऽ गेलै ने हौ, ओकरा कहिया मारबह से कह। कहलकनि यौ बाबा चुनि चुनि कऽ राक्षस भेजै छियै ओकरा मारे के लेल, पता चलैया खुद मरि गेलै। कहलखिन नारद जी सुन, तोरा तोषखाना में जे भगवान शंकर के धनुष छै ओकर मेला रच, आस पास के ग्रामीण के जे छै से नोत पठबहक, कृष्ण बलराम के प्रति सहानुभूति प्रदर्शन कर, आ अक्रूर जी होइ छथिन कक्का कृष्ण के, हुनका भेज दह कृष्ण के अनै के लेल। कहलकनि अहाँके आशीर्वाद रहते तऽ एना भऽ जेतै। नारद जी कहलखिन नहीं नहीं, परसू तोरा हाथे हम कृष्ण बलराम के मरल देखऽ चाहै छी, तोरा हाथे कृष्ण बलराम के मरल देखऽ चाहै छी। एकदम सिक्की पर चढ़ा देलखिन कंस के। जे कंस महाराज के विजयश्री भेट गेलनि। कहलखिन ठीक छै। ओतऽ सीधे नारद जी दौड़ल दौड़ल एला गो वृंदावन। भगवान कृष्ण के दंडवत केलखिन। कृष्ण कहलखिन आओ आओ नारद आओ। कहलखिन सरकार की आओ, कहिया कंस के उद्धार करबै, कंस के कहिया मारबै? कहलखिन आइयो कंस के मारे वाला बचबै वाला हम के होइ छियै? तहन एते जरूर छै नारद जी जे कंस जे पाप केलक ओकर घड़ा भरि गेल छै, ओकर फुटनाइ निश्चित छै। तऽ नारद जी कहलखिन हम किछु नहि जानी, परसू अहाँ हाथे कंस के मरल हम देखऽ चाहै छी। भगवान मुस्कुरा के कहलखिन आयो बाबा, आ मथुरा में कंस के की कहि के एलियै हन हमरा दऽ? दुनू के तारीख एके गो दऽ देलियै यौ। कहलखिन भगवान जे मन भगवान सँ नारद जी जे अहाँ तऽ बुझै छियै जे हम तऽ वएह काज करै छी जाहिमे समाज के हित चिंतन रहे। एम्हर राति में अक्रूर जी के बजायल कंस और कहलकनि जे अहाँ वृंदावन जाउ और ओतऽ जाकऽ कृष्ण बलराम के लऽ कऽ आउ, नंदादि गोप के निमंत्रण दऽ दियौ। अक्रूर जी सोचलथि जे एकरा कृष्ण बलराम के प्रति भाव केना के जगले। गच्छ नंद व्रजम तत्र सुतावानक दुंदवे आसते ता विहाने न रथे नानयमाचिरम। अक्रूर जी कहलखिन कोन सद काज करबै यौ कृष्ण बलराम के। कंस कहलकै अहाँ तऽ बुझिते छी देवकी के अष्टम पुत्र छी कृष्ण, आकाशवाणी आइसँ 34-35 वर्ष कहने छलै, हम ओकरा अहाँ लाउ, मेला देखे में लागल रहते, हमर लक्ष्य अचूक छै, धोखा से मारि देबै, हमर शत्रु मरि जायत। अक्रूर जी कहलखिन राजन मनोरथान करोत्युच्चर जनोति महतनपि युज्यते हर्ष शोकाभ्याम तथाप्याज्ञा करोमि ते। राजन अहाँ सोचलिए तऽ बड नीक, लेकिन सोचला से किछु नहि होइ छै, मनुष्य के कर्म करक चाही। ई मानव के सबसँ बड़का भ्रांति छै, सोचै छै बहुत किछु, होइ छै किछु नहि। योजना लंबा लंबा बनबै छै, लेकिन गारंटी एक क्षण के नहि छै, एक क्षण के गारंटी नहि छै। आब तैं अक्रूर जी बुझबै के प्रयास केलखिन। कंस कहलखिन ए ई भाषण नहीं सुनाब तू हमरा, तू हमरा एतबी कह जे तू जबह अनै ला कि नहीं। अक्रूर जी बुझलथि जँ नहीं कहि देबै तऽ दुष्ट अछि, मारि देत हमरा, तऽ मारि देत। रथ सजेला, चलि देला वृंदावन। जाहि रथ पर में अक्रूर जी बैस कऽ जा रहल छथिन मथुरा से वृंदावन जाय में 15 मिनट काफी छलै, लेकिन ओ 10 घंटा बाद पहुँचलै। किया? अक्रूर जी रथ में बैसल छथि, विचार कऽ रहल छथि, आइ हम धन्य भऽ गेलहुँ, आइ हम धन्य भऽ गेलहुँ। किया? किं मया चरितम भद्रम किम तप्तम परमम तपः किं बाथाप्य रहते दत्तम यद द्रक्ष्याम्यद्य केशव। अक्रूर जी विचारे छथि हम कोन एहन सदकाज केलिए, कोन एहन तपस्या केलिए जे आइ केशव के दर्शन हैत, जे सबसँ बड़का दुर्लभ बात छलै जे आइ श्री कृष्ण के दर्शन हैत। बड़का बड़का मनीषी जिनका दर्शन के लेल तपस्या करै छथिन, गहन समाधि लगबै छथिन, ओ परात्पर अखिलेश्वर आइ हमरा काका कहथिन, हमरा माथा पर अपन कृपा कर कमल के फेरथिन। ई जे सोचलखिन तऽ अक्रूर जी के अपन हाथ अपना माथा पर चलि गेल। आइ एहि दुष्ट के कारण एखन तक गोविंद के दर्शन नहीं भेल छलै, आइ एहि दुष्ट कंसा के कारण आइ दर्शन हैत। एहिमे अक्रूर जी मानसिक हिलोरा में झूला झूलैत पहुंच रहल छथि, जतऽ से वृंदावन के सीमा प्रारंभ भेलै। अक्रूर जी रथ से नीचा कूदि गेला, कृष्ण के चरण चिन्ह देख के बड़ा प्रसन्न भेला। काका जी काका जी कृष्ण एलखिन, बीबल भरल छै, आइ पहिला बेर चरण में प्रणाम करे के लेल दौड़लखिन। कन्हैया स्वयं प्रणाम केलखिन, अहाँ तो हमर पूज्य काका जी छी। अक्रूर जी के नेत्र सजल भऽ गेलनि, कहलकनि कन्हैया यह अहाँके नाटक बड़ी विचित्र अछि, लेकिन हम एतऽ किया एलियै ई बतेनाइ कोनो जरूरी नहि छै। कन्हैया कहलखिन जे कंस बजेलक हन हमरा मारे के लेल मथुरा, अहाँ हमरा ब्रजवासी के ई बात नहि कहबै, हमरा मारे के लेल कंस बजेलकै हन, लोक के कानि कानि के बुरा हाल भऽ जेतै, किएक तऽ ओकरा जीवन के सर्वस्व केवल हम छियै। कृष्ण बलराम अक्रूर जी के लऽ कऽ महल में पधारलखिन। आइ अक्रूर जी के नंद महल में राजोचित सत्कार भऽ रहल। भोजनादि से निवृत्त भेला के बाद नंद यशोदा अक्रूर जी लगमे बैसलखिन। उम्हर पूरा वृंदावन में समाचार फैल गेलै कि केओ परदेसी आयल छै। राति में नंद जी पुछलखिन जे कहू केना एलियै अहाँ? अक्रूर जी कहलखिन हम काल्हि कृष्ण बलराम के लऽ जेबै। कंस के ओतऽ बड़ा अद्भुत धनुष यज्ञ के मेला छै, आस पास के अंचल के सब ग्रामीण आबि रहल छै, तैं हिनको लै लए एलहुँ हन। यशोदा मैया जे भोजन करै लए बैसल छलखिन, हुनका हाथसँ कर छूटि गेलनि, थर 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 काँपऽ लगलनि, आँखिसँ दहो बहो नोर जाय लगलनि। कहलखिन जे हमरा प्राणक जँ ककरो जरूरी होय तऽ ओ हम क्षणमे निकालि कऽ दऽ सकै छियै खुशी खुशी, लेकिन अपन अपना प्राण धन एहि कन्हैया कृष्ण बलराम के अपना आँखिसँ दूर नहि कऽ सकै छी। कृष्ण बलराम दोनों मचलि गेलखिन। कहलखिन मैया मैया अहाँ हमरा कहियो कतौ नहि जा दै छी। आब कानऽ लगलखिन। नन्दजी कहलखिन कते काल तक बच्चाके रोकि कऽ रखबै, कहियो तऽ ओकरा जाय पड़तै। सुनू देवी, अहाँ चिंता नहि करू, कृष्ण के मित्र के संग हम प्रस्थान करै छी, लेकिन हम एक दू दिन में हिनका मथुरा घुमा के वापिस लऽ अनबनि। सारा ब्रजमंडल में ई समाचार फैल गेल। मैया जसोदा के आँखि के नींद खत्म भऽ गेलनि। यौ, हजारों गोपी द्वार के महल पर में ठाढ़ छै, कृष्ण के मित्र और बाबा नंद बैलगाड़ी में बैस के चलि गेलखिन। आइ मैया जसोदा के आँखि में नींद नहीं भऽ रहल छनि। अर्धरात्रि में कन्हैया के नींद खुजि गेलनि। कन्हैया के नींद खुजि गेलनि। देखलखिन पलंग पर टटोलि कऽ मैया मैया मैया। कन्हैया सोचै छथि, मैया हमर एतेक ख्याल रखै छलै, आइ की भेलै? मैया हमरा छोड़ि कऽ कतऽ चलि गेलै? गोविंद पलंगसँ उतरि कऽ बाहर निकलि कऽ एलै तऽ बरामदा पर खम्भासँ सिर टिका कऽ मैया जसोदा दुनू आँखिसँ आंसू के झरना झहरा रहल छै। कन्हैया मैया के गोद में बैस कऽ मैया के आंसू अपना उत्तरीय वस्त्र से पोछि कऽ, मैया तू काहे को रोबे, किया कोने छी मैया अहाँ? मैया कहलखिन लाला हमरा किछु होइ नहीं है, तू काल्हि जे चलि जेबही ने, एहि बात के सोचि कऽ हमरा हृदय द्रवीभूत भऽ रहल अछि। गोविंद कहलखिन मैया अहाँ चिंता नहि करू, हम जल्दी चलि आयब। मैया जसोदा जल्दी चलि आयब से जे कृष्ण कहलखिन, एहि खुशीमे ई नहि पूछि सकलखिन जे कहिया तक तू आबि जेबै। भगवान कृष्ण के लऽ कऽ मैया जसोदा गेलखिन, फेर पलंग पर पड़लखिन। जैं कि पड़लखिन पलंग पर, आय मैया जसोदा अपना वक्षस्थल पर कृष्ण के सिर के राखि कऽ कहलखिन, आय कन्हैया मैया जसोदा के हृदय में प्रवेश कर। जैं कि प्रातः ब्रह्म मुहूर्त में महल के द्वार खोलल गेलै, नजर दऽ कऽ देखलखिन तऽ हजारों गोपी ठार, ओहि बीच में किशोरी राधा। अक्रूर जी रथ सजा रहल छै, कृष्ण बलराम के साथ में लऽ कऽ अबै छथि। गोपी के आँखि से पनारा बनि गेल। गोपाल के हाथ जोड़ि कऽ कहलक, लाला अहाँके हम नहि जा देब। यौ, ई केना सोचलियै जे अहाँ चलि जेबै, हमरा छोड़ि कऽ नहि जा सकै छी। गोपी कहै छनि, हे विधाता। ऊपर की तरफ देखलकै। गोपी कहै छै, हे विधाता, तोरा मन में जरा सा करुणा नहीं, कनियो दया नहीं। पहले तो तू एक दोसर के प्रति प्रेम जागृत करे छहक और एक दोसर के प्रति आकर्षण करे छहक और मिले से पहले ओकरा बिछो क दे छहक। ई आदत तोहर बढ़िया नहीं। गोपी कहलखिन, अरे अक्रूर, हमरा तो लगैया कि विधते क्रूर बनि कऽ अक्रूर के रूप में आबि गेल हन जे कृष्ण बलराम हमर प्राण धन छथि, हुनका हमरा आँखिसँ दूर लऽ जाय चाहैया। एक गोपी कहलखिन ई तऽ चलि देलथि। गोपी सब दौड़ कऽ रथ पर रथ के सामने लेट गेल। हम अहाँके नहि जायब, जबाक अछि तऽ हमरा ऊपर से भऽ कऽ जाउ। राधेश्याम गोविंद रथ से नीचा उतरला, गोपी के प्रणाम केलखिन, कहलखिन देवी देवता के समान लंबा उम्र पाबियो के हम अहाँ के ऋण से उऋण नहि भऽ सकी। अहाँ तऽ सब जनै छियै, यदि हम मथुरा नहि गेलियै तऽ हमर आगू के लीला संपन्न नहि हेतै। कृपा कऽ कऽ अहाँ हमरा अनुमति दिअ जाय कि गोपाल के प्रणाम कऽ कऽ रथ में विराजित भेला कि महल से मैया जसोदा माखन के कटोरी नेने दौड़ैत खसैत पड़ैत नाइक रथ को तो रोको रोको रोक रोक रोक। कृष्ण बलराम दुनू रथ पर से कूद गेल, मैया के अंक में लिपट गेलखिन। की बात मैया? मैया अपना प्रेमक नोर से लाला के सिर के भिंगा देलखिन और कनैत कहलखिन बेटा आइ हमरा पता चलल कि अहाँ हमर बेटा नहि छी, अहाँ हमर बेटा नहि छी, अहाँ तऽ वसुदेव नंदन छी, अहाँ देवकी नंदन छी। हमर की अधिकार बनैया अहाँके रोके के? लेकिन हम आग्रह करै छी अहाँसँ, एकटा ग्वालिन गोपी अहाँसँ आग्रह कऽ रहल अछि, निवेदन करैया, निवेदन करऽ चाहैया। की मैया कहू? कहलखिन कन्हैया, मैया जसोदा कहलखिन, मैया कहलखिन लाला हम कते निष्ठुर जे अहाँके कहियो प्यार नहि देलहुँ। एकटा माटि के मटका फोड़े के कारण हम अहाँके उखड़ि से बान्हि देलहुँ। यौ मथुरा में जखन अहाँ एहि बात के सोचबै कि मैया जसोदा केहन छलै जे एगो मिट्टी एगो माटिक बर्तन बराबर हमर औकात नहि बुझलक, एहि बात के स्मरण अहाँ नहि करब। कृष्ण बलराम दुनू मैया के चरण में खसि पड़लखिन, हिचकी भरि भरि के कानऽ लगलखिन। कहलखिन मैया कन्हैया दुनिया के सब चीज बिसरि जेतै पर अपना मैया के स्नेह के प्रेम के बंधन के नहीं बिसरि सकैया। ना चांतर बहिर्यस्य न पूर्वम न पीछा परम पूर्वा परम बहि आधा चांतर जगतो यो जगच्चय। सोचियो जय परमात्मा के आदि अंत के ठिकाना नहीं छै, ओकरा बन्है के सामर्थ्य अगर ककरो में छै तो ओ छै मैया जसोदा के प्रेम में बार बार मैया के वंदन केला, बार बार अपना ब्रज के प्रणाम केला। एवं ब्रवाणा विरहातुरा वृषम ब्रजस्त्रयः कृष्ण विषक्त मानसा प्रसिज्य लज्जां रुरुदोस्म सुस्वरम गोविंद नामो धर्माधवती। हम पूर्व जन्म में की कमिए हे जमुना मैया बिरह ले जन्म में की कमलियै हे जमुना मैया बिरह लेख कपार। हृदय नटवरिया सो जुड़लिए सांस हरि सहरे नटवरिया सो जुड़लियै साँझ स्नेह मुदा झरय नोरक धार। पूर्व जन्म में की कमलिए हे जमुना मैया बिरह लेख कपार। छलबाज मन मोहना हम चीन नहीं पेलिए। छलबाज मन मोहना हम चीन नहीं पेलिए। विपरीत बरसाना बदनाम भ गेलिए। विपरीत बरसाना बदनाम भ गेलिए। अपने करनी सबटा कहब ककरा मोनक बतिया, ब्रज बीच व्यर्थ देखा हम पूर्व जन्म जन्म में की कमलिए हे जमुना मैया, गिरह कलेख कपार। मथुरा गेल कहि के जल्दी घुरब गोकुला। मथुरा गेल कहि के जल्दी घुरब गोकुला। सुधी अनारी के मीठ बोल सँ ठकला। सुधी अनारी के मीठ बोल सो ठकला। जाके देह में की सटल हीरा मोती चानी, छिनल श्रृंगार पटार। पूर्व जन्म जन्म में की कमलिए हे जमुना मैया, बिरह कलेख कपार। पूर्व जन्म में की कमलिए जमुना मैया, बिरह कलेख कपार। पूर्व जन्म जन्म में की कमलिए हे जमुना मैया, बिरह कलेख कपार। श्री राधे श्याम गोपी धैर्य के पत्थर राखि कऽ हृदय पर भगवान के चिंतन स्मरण में लागि गेली। अक्रूर जी कृष्ण के लऽ कऽ एलखिन, रास्ता में जमुना में स्नान कला। भगवान अक्रूर जी की शंका रहे, कहीं कृष्ण के किछु भऽ गेलै तऽ हमरा तऽ जन्म भरि के लेल कलंक लागल रहि जायत। लेकिन भगवान जमुना जी में जब मध्याह्न के संध्या करे लए गेलखिन, भगवान चतुर्भुज रूप में दर्शन देलखिन। अक्रूर जी के विश्वास भऽ गेलनि कि भगवान छथिन। नंद बाबा आदि गोप जे यमुना बाग में आसन लगेने छलखिन, ओहिठाम कृष्ण के उतारि देलखिन। अक्रूर जी कहलखिन, लाला, ओ जे अट्टालिका देखाइया, ओतहि अपन छोट छिन कुटिया छै, हमर इच्छा छलै जे रात्रि में अहाँ ओतऽ विश्राम कर दिए। कहलखिन, नहि, पहिले मामा से भेंट करबै, ताहिके बाद काका अहाँ लगमे आयब। ताहिके बाद अगिला दिन कृष्ण अपना ग्वाल बाल के संग नंद बाबा के संगे नंद बाबा से अनुमति लऽ कऽ नगर भ्रमण के लेल जे छै से निकला। ताहिमे ताहि क्रममे हमर गोविंद कुब्जा पर कृपा केलखिन और कंस के धोबी के उद्धार कयल, सुदामा माली पर कृपा कयल, द्रोण दर्जी के ऊपर कृपा कयल। कंस के जे धनुष छलै, ओकरा तोड़ि कऽ कंस के ई चेतावनी दऽ देलखिन कि जे तोहर मृत्यु आब सामने आबि गेलो। अस्थिर राम कंस के जे अजय सेना, तकरा राम नाम सत्य है कऽ देलखिन। मथुरा में चारू तरफ चर्चा भऽ गेलै कि जे अजय सेना जे कंस के छलै, सेहो कृष्ण बलराम के नहि पकड़ि पेलकै। आब नंद बाबा के पहिले बजा लेलकनि कंस। कृष्ण घुमि फिर कऽ बाबा नंद लगमे गेला, कहलखिन आबि गेलियै तऽ हँ, ककरो किछु कहलियै? नहि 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 बाबा, ककरो किछु नहि कहलियै। बड्ड नीक लोक सब छै बाबा, मथुरा के लोक सब देखै छियै, वस्त्र देलकै हन, आभूषण देलकै हन हमरा सबके। नंद बाबा बुझलखिन जे एक तरफा तऽ सब दिन जदुवंशी के हम नोत हकार पुरिते रहलियै, पहिला बेर हमर बेटा एलै हन तऽ शायद जदुवंशी सब भेंट देलकै हन। ई की जाने गेलखिन जे ई वस्त्र लूटि कऽ अनलक हन, धोबिया से वस्त्र छीन लेलकै, से तऽ बुझलखिन नहि। तऽ आब नंद बाबा के पहले बजायल कंस कुश्ती करबे के बहाने। द्वार पर में कुवलिया पीर हाथी के रखने छला। हमर कृष्ण बलराम ओहि हाथी के राम नाम सत्य है केलखिन और वही हाथी के दांत दोनों भाई कन्हा में नेने, कन्हा पर नेने और पहुंच गेलखिन रंगशाला। चानूर कहै छै, आउ आउ कृष्ण, बहुत अहाँके विषय में सुनलहुँ, आब कुश्ती के द्वारा महाराज के प्रसन्न करी। कृष्ण कहलखिन, यौ मामा, हमरा लड़ऽ नहि अबैया। कहलखिन, केना नहि लड़ऽ अबैया अहाँके? आँय, केना नहि लड़ऽ अबैया से कहू ने। आयो पूतना के मारलहुँ, सक्टासुर मारलहुँ, तृणावर्त मारलहुँ, एकरा जे मारलियै ई कहे तऽ हाथ पकड़ि कऽ घीच लेलकै। हाथ पकड़ि कऽ घीचलकै तऽ जे छै से आब बलराम जी देखलखिन जे कन्हैया चानूर से लड़ैया। बलराम जी कुदला, बलराम जी मुष्टिक से भिड़ गेल। चानूर के 7 बेर घुमा कऽ भूमि पर पटकलखिन, राम नाम सत्य भऽ गेलै। मुष्टिक के मुष्टिका के प्रहार दऽ कऽ मारि देलखिन। ताहिके बाद कूट सल तोसल 3 गो पहलवान एलै, ओकरो भगवान राम नाम सत्य है केलखिन। आब एगो जे पहलवान रहे तकरा जे मारऽ लगलखिन तऽ कहलकनि ओ जे, सरकार हमरा नहि मारू, क्या हो, हम भगत अहीं के छी, लेकिन पेट दुआरे नौकरी करै छी कंस महाराज के। ताहि दुआरे ओकरा छोड़ि कऽ भगवान 14 हाथ ऊंच सिंहासन पर में पहुंचला, कंस के मुकुट के खसेलखिन, केस पकड़ि कऽ मंच से नीचा घसल। कंस कहलकै, ई की असभ्यता छै, हमर केस छोड़। कहलखिन कृष्ण, मामा आब पता चलल ने कि जे केस घिचला से कते कष्ट होइ छै से। वॉल्यूम कम करू, वॉल्यूम, वॉल्यूम थोड़े कम। केस खिंचला से कते कष्ट होइ छै से। आइ बुझि गेल हेबै मामा, जाके पग नहीं फटे बिमाई, सो कह जाने पीर पराई। मामा जखन अपना प्यार के बेमार फटे छै तहन दोसरो के तकलीफ अनुभव होइ छै। मामा आब तऽ अहाँ बुझैत हेबै, रौ चानूर, रौ मुष्टिक। कृष्ण कहलखिन, मामा आब कियो ने बाजत। किया हौ? ओ सब ओतऽ चलि गेल जतऽ अहाँके गेनाइ आब बाकी अछि। मामा अहाँ अपना आँखि के खोलू, हमरा देखू। मामा कते भाग्यशाली छी अहाँ। बड़का बड़का महात्मा सब बहुत दिन तक तपस्या करै छथिन, मरै काल में हमर नाम नहि हुनका मुँह में अबै छनि, आ अहाँके हम सामने ठाढ़ छी। मामा अहाँ कते भाग्यशाली छी। आँखि के खोलू मामा, अहाँके मरण सुधरि जायत, हमरा देखू। एते कहैत भगवान मुष्टिका के प्रहार केलखिन, कंस के राम नाम सत्य है भऽ गेलै। आब एतेक आनंद भेलै लोक के मन में, सब दौड़ के गोपाल के अंक में भरि लेलकै, प्रेमाद्र हृदय भऽ गेलै। कंस के और 4 भाय छलै, ओकरो उद्धार भऽ गेलै। कंस के पत्नी सब जखन कानऽ लगलखिन तऽ गोविंद हुनका आत्म उपदेश देलखिन, आत्मा के प्रति जागृत केलखिन। कंस के पत्नी लोकनि कृष्ण के हृदय से आदर केलखिन। नाना उग्रसेन के राजगद्दी पर अभिषिक्त कऽ आइ कृष्ण अपना माता पिता के भेंट करे ले जा रहल छै। 11 वर्ष 56 दिन का कृष्ण वसुदेव देवकी के चरण में सिर झुका के प्रणाम कयल। अब 11 वर्ष 56 दिन पर भेंट भेलखिन हन देवकी और वसुदेव से, तैं भगवान के भेंट कर दियौन भरि तो माय बाबू से आ कथा के लिए विश्राम। राधेश्याम। दोसर बात ई कहलहुँ जे काल्हि कथा के पूर्ण विश्राम छियै और कोलका कथा में, कोलका कथा के समय में किछु परिवर्तन कयल गेलै। परिवर्तन ई छै जे आरती विश्राम हेथिन और तुरंत कथा शुरू हेथिन, यानी कि 12:30 से 3:30 बजे तक कथा हेथिन। ओहिमे जे बचल कथा छथिन ओकरा तऽ पकड़ैके कोशिश करबे करबै। भगवान के विवाह के प्रसंग 16,108 विवाहक चर्चा भागवत में छनि, तऽ कम से कम एको गो विवाह तऽ भऽ जाय, तऽ एकर चर्चा करैत और पुनः समास विधि से भागवत के पुनरावृत्ति करैत आरती प्रसाद के संग हमरा लोकनि प्रस्थान करब। दोसर बात, हमरा भगवान के सेवा सिमरिया में कार्तिक में प्रतिवर्ष रहै छथिन और चारू कुंभ में रहै छथिन, ओहिमे अपने सब सादर आमंत्रित छी। एक गिलास जल लऽ कऽ आ मोटरी तकैत रहब हम, ताहि लए सिमरियामे हम छी। ओहिसँ फाजिल हमर औकात नहि अछि जे हम अहाँके कहब जे हम ई व्यवस्था करब, ई व्यवस्था करब। हम तऽ अपने नगरी नगरी दुआरे दुआरे भेल घुरै छी। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय। हेलो, और प्रत्येक दिन एकटा भजन सुनैत हमसब आरती करै छी। मेरे बांके बिहारी नंदलाल मोहना, मेरे बांके बिहारी नंदलाल मोहना, तो फिर बारी बारी जाओ मेरे श्याम सोहना, तो फिर बारी बारी जाओ मेरे श्याम सोहना, मेरे बांके बिहारी, मेरे बांके बिहारी नंदलाल मोहना, मेरे बांके बिहारी नंदलाल मोहना, तो बारी बारी जाओ मेरे श्याम सोहना, तो बारी बारी जाओ मेरे श्याम सोहना, मेरे बांके बिहारी। सिर पर सोना मुकुट विराजे, गल में गंती माला साजे। सिर पर सोना मुकुट विराजे, गल में गंती माला साजे। तेरे दर्शन पाऊं, तेरे दर्शन पाऊं हर बार मोहना, तेरे दर्शन पाऊं हर बार मोहना, बारी बारी जाऊं मेरे श्याम सोहना, बारी बारी जाऊं मेरे श्याम सोहना। की राजधानी, जहाँ बसे ठाकुर ठकुरानी। वृंदावन ब्रज की राजधानी, जहाँ बसे ठाकुर ठकुरानी, जहाँ बसे ठाकुर ठकुरानी। वृंदावन पाऊं निज वास मोहना, वृंदावन पाऊं निज वास मोहना। तो पे बारी जाओ मेरे श्याम सोहना, तो पे बारी बारी जाओ मेरे श्याम सोहना। मेरे बांके बिहारी नंदलाल मोहना, मेरे बांके बिहारी नंदलाल मोहना। तो पे बारी बारी जाओ मेरे श्याम सोहना, तो पे बारी बारी जाओ मेरे श्याम सोहना। कुंज बिहारी श्री हरिदासी, करुणा करो श्याम दरासी। कुंज बिहारी श्री हरिदासी, करुणा करो श्याम दरासी, करुणा करो श्याम दरासी। मेरा हेमंत गाए, मेरा गोपेश गाए गुणगान मोहना। जय हो। गोपेश गाए गुणगान मोहना। गोपे बारी बारी गाओ मेरे श्याम सोहना, गोपे बारी बारी गाओ मेरे श्याम सोहना। मेरे बांके बिहारी नंदलाल मोहना, मेरे बांके बिहारी नंदलाल मोहना। गोपे बारी बारी गाओ मेरे श्याम सोहना, गोपे बारी बारी गाओ मेरे श्याम सोहना। बारी बारी गाओ मेरे सोहना, बारी बारी गाओ मेरे सोहना। बारी बारी गाओ मेरे सोहना, बारी बारी गाओ मेरे सोहना। ओम ईश्वर कर्पूरारति दीपः शंख साधु सवाहन सपरिवाराय आवाहित पूजित देवता श्री राधा कृष्णाभ्याम नमः। हरि ओम। चन्द्रसो जातसोः सूर्यो अजायत, सूत्राद वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत। आरती गाऊं प्यारे, तुझको मनाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी आरती गाऊं, बांके बिहारी आरती गाऊं। मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, मोर मुकुट तेरे शीश पे सोहे। प्यारी बंसी मुनि मन मोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे। प्यारी बंसी मुनि मन मोहे, प्यारी बंसी मुनि मन मोहे। एक युगल संसार में। हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन धन जीवन हो। मेरे मोहन धन जीवन हो। युगल चरण बिहारी मैं जाऊं। युगल चरण बिहारी मेरे बांके बिहारी आरती गाओ। बांके बिहारी तेरी आरती गाओ। संग सोहे वृषभानु दुलारी। सोहे भानु दुलारी। ललिता विशाखा सखिया सारी। ललिता विशाखा सखिया सारी। मैं तो बास सभा में पावन पाऊं। बास सभा में पावन पाऊं। हे गिरिधर आरती गाओ। हे गिरिधर तेरी आरती गाओ। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। तद सवाहन सपरिवारायै आवाहित पूजित देवता श्री राधा कृष्णाभ्याम नमः। देवाभिवंदनम देवाभिवंदनम आत्माभिवंदनम आत्माभिवंदनम। हरि ओम। मा जगिए न जगिया माया जनता देवास्ता निधर्मा निप्रथमान्यासन्ना तिहानाकं महिमानः सचन्ता यत्र पूर्वी साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रशस्य सायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। स्वामे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो दधातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्त प्रजायै स्यात् सार्वभौमः। सर्वायुखान्तादात् प्राधात् पृथिव्यै समुदप्रजन्ताया एकरादिति तदप्येघश्लोकोऽभिहितो मरुतः परिवेष्ठारो मरुतस्यावसन् गृहे आभिक्षतस्य कामप्रे विश्वे देवा सभासत इति। ॐ विश्वतसक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पात्त संबाहुभ्यां धमति संपदत्रैर्द्यावा भूमि जनयन्त देव एकः। ॐ शं शब्द सवाहन सपरिवारायै आवाहित पूजित देवता श्री राधा कृष्णाभ्याम नमः। प्रेम से बोलिए श्री राधा कृष्ण भगवान की, श्री मद भागवत महापुराण की, वीर बजरंग बली की, अयोध्यानाथ की, दुर्गा महारानी की, व्यास जी महाराज की जय। जय श्री राधे श्याम। हर हर महादेव। ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।